ए कतारी दुखाइ छौ दहिना कतारी ना बामा कतारी ऐ कतारी आइ हो तू तोरा कथी भऽ गेल ए अबली रुका ना बैठे ना पहले बैठ जीजा बैठ हौ अरे बाप रे बाप बैठ त केना कथी भऽ गेल तोरा हौ लवली भोग का नहीं ना आहे ऐ कतारी ऐ आइ हो आहा। तोरा कहीं ना ना कहे कि कथी से त नहीं उखड़ आराम गेल से जीजा कुछो नहीं उखड़ हाँ केना आराम कह क्या नहीं नहीं जोर से, आराम से आराम से आराम से दवाई आन दे दवाई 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 से जरूरी नहीं तू एना ना के ससारा ना दीदियो नहीं हो घरे गेल घास लाब हमरा कथी कहै छा गरम पानि से सेक दिया आय अरे बाप रे बाप आय हो तू रुक जाइ छै स्केच लाग जाइ छौ तोरा नहीं तू जे एना ना करी छो ना हाँ तो दर्द कौन कौन पकड़ ली सार पते न चली ठीक भ जाही ये ठीक हो गेलै जीजा त ला आरो बढ़िया बात है ए तेरी के छोड़ अरे बाप रे बाप दुखाए लगली फेनु फेरो फेरो फेनु दुखाए लगला ओ तोरा भ गेलो कथी दीदी आइए आइए पजरा में ऊपरी ऊपरी आ, या आ। कहै छौ दवाई खेबा सेहो नहि खेबा ठीक भेला सार रूपचनवा के बुद्धि हमरा काम लायक कते बढ़िया से सेवा करी हो बाप रे बाप एकरा हाथ से जतावे में जो मन लगी हो मन करी भूखले प्यास ले एहने बीमारी के रही दी लकल कैले भौजी ये उछानरपुर वाली भौजी हाँ कतऽ जाइ छियै एते धरफड़ आयल घरे जाय कि कतऽ जाय ये भौजी सुनलियै कहाँ दुना अहाँके बहिन आयल हव हाँ आयल है काल्हि अयलै तऽ भौजी कहाँ हमरा सबके भेंटो करवा देलियै हम तऽ एको नजर देखबो नहि कैलियै कहाँ दुना सुनबे मात्रे कैलियै हम आइए हमर बहिन सौंसे गांव के प्रसादी जे सबके बांट दी कनका कनका भग जाय जसे ओहि लागी टोकली जभी तभी तऽ गरमाइले रहै छी अहाँ त गरमाइल नहि रहू ओहि लके ठंडा जाओ आहा, हो तोरा कथी सब दुखाइ छौ सब टांग हाथ टेटाइ छौ की रुक जा रुक जा फेर वही अट्टी से मारे देलकै जमाइ गे ए लेकिन तू बड़ काम काज कर छा जीजा तोय पर तोरा एते देह हाथ सब दुखाइ छौ नै जमाइ गे हो जोर से जोर से हमर हाथ दुखा गेल तखनी से तोरा एना कइने कइने ए, एक बात कहियो हाँ। आ, रुक जा कथी भेलिए आ, यार अरे बाप रे जीजा के कहाँ तोरा देह हाथ सब तोड़ फाड़ करी हो कैला नहीं मालूम कथी भेला आ, ए, दर्द करियो बड़ी जोर से ए, कोंख में कोंख में गे माय गे माय मोर दवा के अचानक कथी भ गेलै कहाँ कुछो होइ छलै आ, लवली आय तू कथी लागे छोड़ देलो फेर तू खाए लगे जाता ना कनका सुन त बहिन तू जो घर में घर में तू जो हम जान दै छियै अच्छा जाय दे हम जा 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 जाते दियो ना लाओ कतऽ दुखाइया लाओ देवा ठीक भऽ गेलै जा ठीक भऽ गेल या एकदम ठीक भऽ गेलै जा हमरा छुइते ठीक भऽ गेल ए छोड़ ना आइए एकर मतलब हमरा हाथ में जादू है पूरे लाओ जाय दै छी ला ना ना बढ़िया से जाय दै छियै ए छूट गेलै जो ना छूट गेलै आइए ए, तोरा भिड़ते मात्र छूट गेलै सही में जादू है जो ना तांत्रिक हो तोरा हाथ में तांत्रिक हो जो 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 खा लो ना, खा लिया। ए, जो ना भूखो हेरा गेल सार नहीं तर जादू है कत्ता से बीच में टपे गेली कहत केते बढ़िया रूपचनमा के फार्मूला चलिए सार दे हाथ रहल पूरे पूरे बुझा देल के फ्री भ गेल केते बढ़िया से जतित रहलिए दांत वाली कत्ता से बीच में आबि के दांत जका गराबे लागल सार हमरा तऽ आब न होइत रहल दर्द तऽ जेना बुझाय कि पूरे शरीर में दर्द भऽ गेल भक। सार टूटे जाइए रूपचंद रे जरा रे आय दुबा बाहिर छै केकर नाम लिखै छियै मेरे स्कूल में पढ़ै छी ना ओहि स्कूल के छौड़ी के नाम लिखै छी ई ई की एक बात कहियो आय अब हमरा बुझाइ तोहर ई वाला नाम कचैन के आ हमर आ हमरा साली के नाम लिखे पड़तो आय तू जे कहले भाई ए पूरे खपदा पर बैठ गेली फार्मूला एते नाम बढ़िया से रगड़ रगड़ के हमरा सेवा कलकौ हाँ। तू जे कहली ना कि हटले ना हटतो एकदम सही बात आब जे बात सही भऽ गेलै तऽ अहाँ की मानने रहियै खस्सी के माउस देबू की ए, कह हम देखी जवान के पक्का छी तोरा एक न दू प्लेट दू प्लेट बड़ खुशी छी तऽ बाजार काल्हि नहि बाजार आइए है बेरिया में आइ रे हैं? ई फार्मूला तू कतऽ से सीख लेली स्कूल में इहे फार्मूला सब सिखबी छु सर देखो अखनी लिखलिए गाछी में हाँ। गाछी में नाम लिख लिया लेकिन वो अब हमरा दिल में नाम लिखा जेते ई- हमर आइडिया एहने लगबैत रहै छी ना उहे बात हम कहै छी ई ई ई तोरा के सिखबै छु कोन सर कोनो सर नहीं सिखबै भगवान गिफ्ट देने है ए ऊपरे से आइलो हाँ, ऊपरे से गॉड गिफ्ट है एना कर तू कै बजे मिलबे मिलबो बाजारे टाइम में के बजे हैं? कोनो औरो फार्मूला हो दोसरो कोई पर। अच्छा एगो ई फार्मूला कह सकै छै कथी? जे हमर घर वाली हमरा से दूरे दूरे रहे। तोहर घर वाले तोरा से दूर? ओकरा पर कोनो फार्मूला नहीं आजमाबै छै तैयो रहै छै सटित रे। नहीं नहीं नहीं, समाज के हम खराब शिक्षा नहीं दै रे छियै। समाज हे तोहर घर वाली हौ, घर वाली लेने छा बियाह शादी कऽ के ओकरा तू घर से निकाला के उ बढ़िया बात नहीं भेलै ना। अब घर वाली पुरान भऽ गेलै की, पुरान भऽ गेलै, अब चाहै छी कि नया साली जे बनि जाय घर वाली, आ तोहर फार्मूला में बनि जेतै, पक्का बनि जेतै। कथी करू आब हम? अरे रिपचान, आय। अरे डबल पार्टी देबो, हाउ करो तऽ कह भाई। हाय हाय की, हाय की? हाय कह। अरे भाई, अब ई फार्मूला जाइ छी घर वाली बात आजमाबे। हाँ, जा ना। आज साली वाला फार्मूला तऽ तू देनी छै हमरा जेबी में। ले भाई, बाय। जा ना, बजा जा ना। टाइम में, बजा टाइम में। रा साली जरा चिपकल। देखी सार दोसर के चर्चा करत में हम अपनो जान के बिसरि जाइ छी। ये चल ना, तू कला रुकल छे? हम नहीं जइबै, एते रहब। जे जो ना कहै हो भैया, परीक्षा लग आयल हो। सुन, एकर एग्जाम चलाइली बुझली है, एकर जनाइ जरूरी है। ले तू लक जो। तू दे दो एग्जाम जा ना। ये चल। पढ़ते के बा एग्जाम दही क्यों? दीदी के है पहले हमरा आब मन लागल लगल रह दे ना। फेरू हम बजेबौ जहिया जरूरी पड़तौ ना तो फेरू तू चलि हे। सुन, हम कह जे बात बात मान, चल तू पहले एग्जाम दे दिए ही आ तू चल लिया फिर। हां। पढ़ के के धनिक भऽ गेलै से। चल चल निकल। ले जइबो। हां चल। गे जाही ना बात छूट जतै। इहो छौरी अइले त कहे तोहर घरे ने पसंद पड़े, अइले त जेना बुझाइ येर गेलै, जाइके मने नहीं करै। लवली, लवली, कू, हाय, हाय। लवली निकला ना घर से बाहर, निकला ना। कहलियो तोहर दीदी तो दांत वाली तो घरे नहीं ने हो। तोहर हाथ जेना बुझाइ छै जेना हाथ में पायल पहनले छै, झन झन। आ कहलियो हाँ दीदी तो अभी नहीं होता ना। छी। केकर पेरा तक छलियै? नहीं केकरो। नहीं केकरो? अहीं के। ए हम? हाँ। हम इधर कथी कहलियै डेटिंग में छियै, ये- हमहूँ आबै छियै। एक बात कहू? कहू ना। केला न केला हमरा ठेहुना में दर्द करैया। कोई तो देखू। ठेहुना में। आया ठीक भेल? देखै ठीक भेल? हाँ, आया ठीक भऽ गेलियै। ठीक भेल पढ़ेबा। ठीक भेल? आउ। हे, इहे नौटंकी करै छलै नै? ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। ला ना गतर गतर फोड़ दै छियै। पेरा तक छलै ना हमरा बहिन के, पेरा तक घुसकाले कत, घुसकाले कत। कहाँ घुसकी छी? देह हाथ ममोर दैया। हम कादर में गरी छियो आ हमर बहिन मलाइम लगी रे कोढ़ीबा, मलाइम लगी है। तोरे चलते हम अपना बहिन के झूठ फूस बोल के पठैलियै जते। हंसी मजाक में कहा गेल होतै? हंसी मजाक में अखन हम नहीं सुनने तोहर बात। कादर में हम दांत वाली छियो आ तू बिना दांते के छै रे कोढ़ीबा। कसम है यहाँ जगह दांत हाथियों के ना होते। केते बढ़िया मुंह है, केते बढ़िया आँख है, बुलुर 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 तकै छी। आ तू आँख बंद क के देखै छै रे कोढ़ीबा, हमरा झूठ बजै छै, हमरा झूठ बजै छै। ए, सुनू चल ना। ना, आब घर में तोरा बंद क के आ खानाइ पनाइ के चिप पे बंद होतो तब ए, मजाक मजाक, हमहूँ मजाक मजाक। केहन मजाक लागल? केहन केहन लागलो रे कोढ़ीबा मजाक? ओ नो, ओते गर्मी है एतऽ से तऽ हबे करे, लेकिन फिर भी हमर चश्मा हमर जान बचैने है ना। सार यो बेठुआ बेटा है, सार एकटे खेती पाती करे है। आ एकटा कोदारि किनते से नहीं हेतै, एकटा कियारियो बनेतै तऽ ई गूगले के कोदारि लऽ जेतै। बाबू गोर लगै छियै। नीक रह, नीक रह। गै दैया, चलि एला गे बिना समाधे, ने कोनो भाव ने कोनो समाध, आ चलि एला चटाक छिना। Yes yes. ए गे यस यस बाली गे, गर्मी लगै छौ तऽ पंखा चलै छै घर में, जो पंखा में आ झूठे के ने डोलेने छै। पप्पा ई तो हमर स्टाइल है ना। गे दैया, आब तोहर स्टाइल मारे के दिन चलि गेलौ। कैला ने बात बुझै छी? विवाह शादी भेलौ जे घर में गेला तऽ आब ओहि घर के एकटा पुतोहु के पेरहन में रह, पुतोहु के जे होइ छै ने संस्कार, ओहि संस्कार में ढल, नहीं तऽ हमरो नाम तू बिगाड़ के छोड़ि देबे। पप्पा हम जब फॉर्म में रहबै तो लोग इहे कहते ना कि गूगल के बेटी क्या स्टैंडर्ड है। गई भेल ले, भेल ले, भेल ले, भेल ले, बुझली ने? ए, कनी बाबू के गाड़ी में नाचो दियो ना तब ना कहते गूगल के बेटी नचबो करी है। ए, चुप रह तू, जे हमर से बजै छ। सहिए बात कहै छी बाबू। कथी सही बात को कहबा? एहन कहूँ बियाह मौगी के लीला छिछा हुई है, कोन हिसाब से बियाह मौगी बुझाई है? मर्दावा लेके आँख पर चश्मा लटका लेना करिकबा आ अपने आप के समझी कि हम बिपाशा बासु छी। हे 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 कन्या हे, हमर बेटी के बाजबे ने नहीं बाजा, बुझला ने? ठीक ये है तो बात ठीक नहीं हता। ठीक है बात कहै छी हम कोनो भी। अपना ला कहै छ ने त पुतहु जकाँ ना घर में। जखने ई सौतीन हमरा अंगना में टांग अड़ा देलकै त आब हमर बात सुनऽ के शुरू भऽ गेलै स्टार्ट ई बुढ़बा से। हे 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 मने मने तू के घर पर छ? के किनका गारि पड़ छियै? हे थोड़ा घंटा में झाड़ देबा हम से बुझला। हमरा जे झाड़ से पहिले बेटी के झाड़ने रहितै त आइ नीक घर बर में रहितै। मुंह लगल बजबा, मुंह लगल बजबा। भाभी अतऽ आउ ना। कथी कहै छी गे सौतीन? अतऽ हम अहाँके डिस्टर्ब करऽ नहि एलियै, हम तऽ एलियै अपन मौज मस्ती के लागी। घर जेना हबे न। हे तोरी भला में के भेलै दैया भेलै, जो ले घर में आराम कर न, कैला हमरो कान पकबै छ आब। ओके, अपन my बेसी dad। भेल जाय हो। कन्या कन्या हे हे बड़ी दूर से लेके दिया कनी हे परोठा तोरोठा छानि दा भुजिया तुजिया कऽ दह त। हम त कहै छी मांस के फिले लाबि के खिया न दो बेटी के, बेसी बुझी है। ए तोरी भला में बेटी है हमर, ओतबा से गेलै। जा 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 तू चले जा चले जा, लाबि दै छियै ने हम, हे खसिया के मौस लाबि दै छियै, तू केना टेंशन करै छ? 4 प्लस 12 एते माइनस। असगरवा भैया। रोबा आइ जो लवली छी तो। हाँ भैया, कला नहीं चिन्ही छा से? गे जे तोहर जे रंग रूप जे देखे छियौ तऽ हमरा तऽ बुझाय कि तोरा हम की कहियौ न कहियौ। रुपचनमा का छ? अबे कोन का बोलूं तरमा से? रुपचनमा हमर जिगरी है ना। ए सब भगले कि न भगले हमरा घर से? जिगरी है ना। हौ हम जाइ छी घूमा आ ओकर खर्चा वर्चा हमे उठेबै, तू कैला टेंशन करै छा? गई छौरी गई, तू ओकर अंदाजा कहिया से भगली जो ओकर खर्चा उठबै छी? छोटे सा। हाँ, चुप हौ ककया स्टाइल मारे आय हो तोरा यहाँ स्टाइलिश घर वाली मिल तो कहियो। गई छौरी तू हमरा घर से जाबे कि न जाबे? तोरा नाचा आबै छ? गई छौरी एके फाट जे मारबू ना त ताशा बना देबू हम। जाइ छी हम रूपचनमा देबै? ढहले ले नहीं चल, शादी बियाह भ गेल, एक रति संस्कार नहीं, रूपचनमा कहाँ हो खर्चा उठाए। सर जे अभी से रूपचनमे के खोजी, रूपचनमे के खोजी, पता नहीं हमरा भाई के देह में चीनी है सट जाए है। बहुत सार के हमरा कथी है, जहिया बियाह होते तहिया भिन्न होते, अलग अलग रहते, कुछ करो सार। नहीं पहले जाए से पहले एकरा फोन कर लै छी, अभी कतौ होते नहीं होते हम जब बौआइत फिरत रहबै। देखी देखी एके दिन भेलै नहीं अइला ई सरदुआ हमरा फोन काटि देली। ले हेलो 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 हेलो, हे बाजू न होइया। देखी फोन काटि देलकै। अहू ठाम रहलै या तऽ एकदम गुमान में छलै, एक तऽ नहिरा गेलै या ओतौ गुमान में भरल है। हम घर वाला छी केना एहिठाम रहै छियै नहीं रहै छियै, एको बेर फोनो कऽ के नहि पूछै छै, आ जब हम फोन करै छियै तऽ चट दबर काटि दै छै। एक बेर आओर एकरा फोन करै छियै, एनी टाइम रहै छै एकर माथा सनकले रहै छै। देख लै देख लही एकरा, घंटी जा रहल है फोन नहीं उठबै छै। हे भगवान ई सरदुआ फेर फोन कर देलकै हमरा। अच्छा हो फ्लाइटे मोड कर दै छै। भऽ गेलै आब मरैत रह जरैत रह आ गोड़ हाथ झरकबैत रह। हम तऽ अपन स्टाइल झाड़बै पूरा गाँव में। देखै छी फोन नहीं उठबै छै। हे नहीं फोन उठेला तऽ घंटा साथी लागे, हमहूँ न जब लावे लागे, हम अपने झरकाएब बरकाएब खाएब। तोरा सन सन घमंडी से बड़का घमंडी हम अपने छी। बियाह क क गेलही यादो नहीं केलही, के बियाह क क गेलही यादो नहीं केलही। तू भेट गेले लवली गाय रे, तू तऽ कते दिन पर हमरा भेटले, एगो चीज ला हमर मन तऽ हरि गेल हो। ए तो तोरा जोगार पानी नहीं भेटे ताहि दुआरे गाय। रे भतीजा तू तऽ हमर बात एके बेर में पकड़ लेले। गे पुआ, गे पुआ तू नशा करै छी से बात तू दोस्त भतीजा चुप ना, से बात हमरा पूरे जानकारी है ना, तो हम तोरा भसे से बुझ गेलियो तोरा मन होतो करे के। चल चल कतौ जाइ छी चल। तो गे पुआ अखनी हमरा सामान नहीं हो संग में बुझलिए। जो तू मुंड ऑफ कर देली। फुआ तू टेंशन करा ले छिया गे, तोरा लागी तो हम पूरा दुकान उठा के लाबि देबो। तू सिर्फ जब 5 मिनट बैठ, हम तुरंत गेली आ एली। तू जल्दी जो आ, जल्दी तेरा कदरिया। एते आई जरा फुआ। जो तू, जो, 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 जल्दी भाग। फुआ, तू हे लगा तो हमरो आब नीक लागत गाम में। हमरो पार्टनर मिल गेलै ना भतीजा। जो, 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 दौड़ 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 गेलै। आब रिटर्न में अयतै तब हम कम से कम 2 महीना के बाद अपन दिल के राहत मेटेबी। जल्दी आ भतीजा। सार रूपचनमा कतऽ जाइ है? रुक सार, एकरा पीछा करे पड़तै। चोर जकाँ चकुआइते जा रहल है सार। कहबो करै छी तऽ ई चोरी में न जाइए कहियो, आ ई अपने मन से ई चोरी में जा रहल है। सार कोनो खराब काम नहीं तो करैया। कहाँ एलै हमर भतीजवा? हमर भतीजवा, भतीजवा जे अयतै तऽ ओकरा जे जाइ छी बड़ ठाव पर। अगे फुआ, ओतऽ चलि एलियो? तोर साड़ी देखेलो तब हम एली ग। रे, वो या ना मार के होइक देने छलै, मुँह किछु छलै तब चलि एलियो। ले, एगो रस्ते में टूटि गेलो फुआ गए। रे पागल, तऽ पीबही केना यार? या, लोग सब छलै बहुते दोकान आर पर। लो, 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 हम लो, डर से डराइते डराइते भगली ग फुआ गए। रे भतीजा, तू हमर भतीजा छै तब तोरा डर होइ हौ। ई काम तऽ अपना सब जमाना से करै छै ना। गे फुआ, जमाना खराब भऽ गेलै। अखनी कोई केकरो थोपिया दे है के ई जरूरी नहीं धरे हाँ। ले, खराब सिगरेट लऽ आयल छै, तू बात करै छै, बक। हे। मुंड ऑफ कऽ देले। लेकिन तू हमर भतीजा रे, तू केना मार लेली रे पागल? फुआ, हम ही पैसा देलियो, हमरे पीट छै। रे, तू पैसा देली? तू तू सब दिन से तऽ चिकाए देलिया। अब फुआ गए, तोर घर वाला कमाए हो कि नहीं कमाए हो? दूर, ओकर नाम नहीं ले, सोहाय नहीं है हमरा। हाँ। बड़ी खराब लोग हो रे, बड़ी खराब फुआ लोग गई, हो। फुआ। रे भतीजा। हैं? इहे पिए लागी तऽ हम अपन ससुरा छोड़ली, नैहरा पकड़ली, ताकि ई हमरा पिए ला मिले। आ तू लोक लोक घुस के हमर मुंड ऑफ नहीं कर। नहीं फुआ, एहि दुआरे कहलियो कि तोरा जने कोई देख ले त हमरा तऽ कहते ई सार बिगाड़ देने ई छौड़ी के। जो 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 जो। ले फुआ, एकटा औरो सिगरेट है यो। एकटा औरो सिगरेट करे छै। तोरा डर होई हमरा जो रहैत? नहीं के फुआ, तोरा जने हम रहैत देखी, हमरा हम एनी टाइम रहै छी अपन फॉर्म में, अपन स्टाइल में, लेकिन तोरा लायल छी तऽ कनी चढ़ के बजै छियै, माइंड नहीं करिहे। नहीं फुआ, तू चिल भक रह न गे, हम छी न, कोनो छौड़ा और तोरा पर कुछो नहीं बोल सके। तू गुंडी नहीं जिका रह न। रे, तू कैला ओ तऽ भाव खाइ छै, हम तोरा साथ में छी तऽ तोरा कोई नहीं भीड़ सकी। ले भैया, चल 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 चल, भऽ गेलै। भगला। हम्म। इहो पी लै छी। नहीं पीबे रे, धऽ ले ना। आँय? हम राति में अयबो कि 8 बजे तऽ धइने रहिए चोरा के, बुझले? चल। ठीक है फुआ, हे। हमर मुँह मके। नहीं मोह के फुआ। फुआ गई, ले, राते में भेटू आप। ले जा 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 जा। अब फुआ गए हे। हाँ रे। सुन, हमारा ढोआ सेठ गेलो, कम से कम 1-2 सौ रुपया हमरा दऽ दिहे। ओके, जो। सार के जते दिन तक फुआ रहती ना, तते दिन तक फुआ के ढोआ तो सीधे गुंडी जी का उड़ेबी। काका हौ, हौ काका, गूगल काका। अरे हाँ, कथी भेलै? अब सुना त। कैला बम के छी रे? ए मर्द, हम कैला बम कब बमकवा त आब तू। कैला, कथी भऽ गेलै से? हौ काका, एगो बात कहियो, ई लवली ना हो, लवली के बारे में कुछ जानी छो कि ना? रो, केहन बात बजै छी रो? बेटी हमर है तऽ हम नहि जानबै बेटी के बारे में? दाय मार दे, नहीं तर हो तू जानतो तो एहने छोड़ दी थो बेटी के? ए, कथी छोड़ देले छी रे? हे, कनी बजै छा तऽ कनी होश में रह के बज। देखला हो, अभी बातो ना कहलियो, मिर्चाई जका लाग गेलो। हमरा बेटी के बारे में कोई बजै एक शब्द ने तऽ ओकरा मन सीना हम नहीं चाहिए। हो काका, अब तू जे सुन लेबो न उ बात त तोरा बुझतो कि तू अपना बेटी के फेफड़ा निकाल ली। हाँ तऽ सुना ने, कह ले पहिले। न हो, हमर भाई, हाँ, ओकरा जोरे मिल के तोहर बेटी लवली सिगरेट धुक्का मारी छो। हे सर, जेहने बजला ने तेहने यह बात के सार घोट जो, नहीं तऽ जिबिया सार अखन तक टाइल लेबो। लगलो ना विश्वास? नहीं भेलो ना? कले विश्वास हेतै रे? कसम कहै छियो, माय मरे कहै छियो, बाप मरे कहै छियो, ई सही बात है। रे सार, तू पूरे खानदानो लगे क्रिया खेबे ने तैयो ले सारी गूगल पतियाए वाला हो। बुझली, हमरा ले बज ले ना ततबे माफ कर देलियो। यदि ई बात दोसर ले जे बजबे त चरसा फरवा देबो, चरसा। दे मार देने तो तोरा। सुनत कनी हमार, केकरा चार से राप लेते ये? हे, ई सार के जबान ये ये जबान सार के हमर बेटी के बारे में जे सार बजत के जे हमर बेटी के सिगरेट पिए है। जे है से हने बोली, जे बजे ठीक है बाजी है। कई दिन हम घर में महक सुन लियो ओकरा बेडरूम में। सुन ले पुतौ, तो पुतौ झूठे बाजे छ। कई दिन तो हम बाहर में टुट्टी देख ली हमर तोर तो में। अभियो समारा हौ। हमर बेटिए पीत है। त ई पिए है, ई पिए है। नहीं, हम त नहीं पिए छिए। हमर घर वाला जा है। त त हम के पी पीछे। त के पी लेलको? दूर मार दे, कहलियो अभी सचेत बेटी के कराना था अपना ये घर बुआ द्वार सही पठाबा। बात कहै छियै, बिछाना तर में नहीं हो नहीं हो त से चिलम बना दो चिलम। ए सार कैला बते सार आप कथी कहै छै घाव पर सार नमक छड़कै छै। देखो तो घाव बाबू पर नमक छड़कै छै। एमहर सुना सुना इहे ठोर से क्यों नहीं समझाबे इनका। आइ जे बियाह भेला के बादो ओकर आदत नहीं छुटले त आब कहिया आदत छुटतै? घर वाला के त्याग नहीं ससुरा में आ नहिरा में आके सिगरेट ढोकी है। ए कतबो तोरा सब कहबा ने हमर बेटी दुलारू भ सकैया लेकिन नशेरी कदापि ने नशेरी भ सकैया हमर बेटी। हे ठीके है हिनका समझैला एगो गधे के समझाबे के बात। ए गधे ई बात हमरा कह देला त ठीक है आ एहन उपमा जे नशेरी वाला जे हमर बेटी ऊपर जे लगबै एहन दाग त फेर ठीक ले त घर में रहनाइ मुश्किल भ जेता। से एकटा बात याद कर ले बुझला हमरा लए कह देला त बुझि गेली हम लेकिन दोसर ले ई बात गेला त तोरा सबके नतीजा लगा के हम छोड़ि देबा। हमर बेटी के बारे में सेहो होइए लवली बेटी के बारे में भ सकैए ई बात। एकटा सिगरेट तऽ रहिए गेलै आ घरे जे पीब एकटा जे दाँत वाली है ओ बुझि लेतै ऐसे बने अही ले पी छी। जे टोल पड़ोसा के लोग जे बजे है से सार घरो के लोग बजे है। सार कहाँ के हमर पुतोह है, सार दुश्मन है दुश्मन। घर के बात लोग कहूँ ये न बजतै। हमर बेटी दिया हमर बेटी भ सकैए ओहन। सार नाक कटा देले रे सार नाक कटा देले। सार अते नशा में लिप्त भ गेल है कि हम पजरे में छी लेकिन हमर बेटी हमरा देखियो नहीं रहल है। लवली लवली एकदम हमरो दे ना। बाबू हाय गे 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 न कटौनी गे घिनौनी गे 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 ई गूगल के तू इज्जत के तू शुद्ध के बुरा देलही गे गे नाक कटा देलही केले के मुड़ी उठा के हम गाम में चलब आब गे। चेक करे छली केहन टेस्ट होई सिगरेट। चेक करे छला गे चेक करे छला गे गे एखन बियाहल नहीं रहते त हम बेटी नहीं मार दियो चमड़ा देह पर का ढाल ढाल उतारि देतियो हम बुझली ने। ए गे तोरा से ई उम्मीद रहे बुझली हमर बेटी दुलारू है बुझली दुलारू है ये स्टाइल जे छला घूमे छला तब कहै छली चल बियाह भेला के बाद सुधरि जेतै लेकिन तू नशा करे छला से बात हमरा नहीं अकाल रहे बुझली। आदि तू नशा करे छा ने त जो निकल हमरा घर से अखन दे निकल। आब हमरा दुहारि पर तू कहियो ने हम मोल जाब ने त हमरा दुहारि पर नहीं टपिया तू बुझली। उहे सोच न त। हां हमरा वएह उहे सोच। सोच। हां हमर बेटी चल जाय। हां गे जबै पहिले घरे चल जबै केला ने कोने हमर अति ससुर के घर थोड़े लगायल है जबै चल घरे। हां लेकिन आइ दिन से सुनबो करिया ने कतौ कि गूगल मरि गेलै त नहीं अब या मुंह देखे ले हमर बुझलियै ने। चल ले चल ना चल ना जल्दी कोई तो देख लगा नहीं। सार अभी तक न कोनो गाड़ी अलैया टाइमो अभी जे है से टाइम तो भ गेली 11:30 11:45 बाजे वाला है। कथी करी हमर भैया आइयो ना अबते आई तो अब अते टाइम तक ले अइबे नहीं कइली त अब कखनी अतै त बुझू काल्हे परसू। बने बने सार घरे नहीं वो फेर सार आई आ होते सार तक ओइ द्वारा खिते से प्रैक्टिस करै छी। तब ने देखो बात कहू अहाँके। कथी खोइया के घर में फोन अभी हमरा मोबाइल में ए ये ये हमर भैया बुझाइ आइ नहीं अतै अते टाइम भ गेलै अखनी तक ले आइल न। बने सार जब तक गेलै ओते रहि जाओ। हे सार के रखै छियै। सार होते ने होते नहीं कोनो होतै न अभी हबे नहीं त गाय नहीं पुरो हमरा भैया। अभी ये से कहै छियै अभी से कहने अभी त सार सार करने अभी त नहीं कुछो कहेते। आइले त कोई देखलक त न नहीं कोई देखलक य हम नुकाइते नुकाइते लिए बाप रे डर से हमरा देह थरथराइ छेल। ये त डराइ के में कोन बात है हमर भैया त होबे नहीं करे ई पूरा घर में अपना दोनों के अकेले छी। हम आई पूरे खाना बनबै फ्रीडम छी। बुझाइया हमरा। हां हम आई खाना निमन से बनबै छी मांस भात आ खाइब आ मेला देखा जाए रात में सब कोई जे सुत रहतै तब ओ कोई देखबो नहीं करते अपना दोनों को एक ठिमा चै छी। कोई नहीं देखते अलगे अलगे भके फुटे फुटे के जाए अपना दोनों। मेला में हम फुटे फुटे के नहीं चलब त कोई फिर देख लेती तब देख लेती तब मेला के लोग देखती न थोड़ी जानती कि कत के नहीं कत के। दिमाग खराब भ गेल। लवली, के लवली, ए खोल दरवाजा, बसे छूट गेलू हमर। के डॉक्टर का पैकेट भैया के आवाज है। ए खोल ना दरवाजा कनका गे। ये कथनु के बिया भी है, भैया के बहुत छूट गेली कोई। तो हमरा फंसा देली। थाक गेली मंगनी में, हम ओते दूर चल गेली, किच किच कर देले पहले तू आ। अब अब आबै छी भैया, कतऽ जेबी अहाँ? कथी जे सुति रहल छ की? तो कथी घर नहीं खोलू? घर नहीं खोलबे तो भैया कल दिक्कत है। जाओ कि नहीं जाओ? जे लवली चे खोल ना बउआ, बात बुझ ना। आई जाती मोर के आ सिरहना बन के रह जा। बुझो त हम दिमाग खा बुझा जती। पर थुथुरी छौरी पीत लरी हमरा। आगे तू कथी रहली करी के? भैया सु सु भैया के सार सु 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 कराबू हम। सुतल छलियै हो। सुतल छलियै। ले धर। आइ हो त भैया त तू नहीं गेल? अरे बा, अरे बा, आइया आइ खाद के बोरा तू पे केना धऽ देल छलियै? भैया उ कार खुमा लाइव देलकै आ काका ये त तो बुझली चौकी पर सुते छे, धऽ देली ना ईटा ले कोनो गइल जे हट। तू हाथ गोर धो ना, हम हटा घाट पर हम तो ई बोरा उठाए के धरे छियै। भैया हो, हम हटा देबै बाबा। भैया आँय? बाबा आय रे सार, ई हाथ गोर वाला खाद के बोरा हो गया। अरे छोरी, कतुरी कतुरी है तोरा बहन के हम किताब दिया चला। सार चुप भैया की तू कह चल सार, तोरा तोरा रुक, हम पुलिस प्रशासन सबके तोरा पकड़ाबू सार। कोन कोन दिन देखो पड़ी है करी बा, ओइ दुआरे काम में नहीं मन लग छले, कत जाके कोन कान कर देलके। ये मां, ये मां, काका काका सुनो कने। कथी भेलो? हमर देवर नहीं रूपचनमा। हाँ, वो टोल का सगरवा ना, ओकरा घरे कांदुन पकड़ल है काका, कनी चलू त ना। कैला पकड़ल? कथी भेले से? कांदुन ओकर बहिन जरे लव करी चले त घरे कांदुन गेल चले काका। नहीं करना, नहीं करना, चलो चलो चलो। कनी चलो त ना काका, कनी देख दे। छोड़ दे, छोड़ दे, अहाँ छोड़ दे ना। छोड़ दिया। प्रशासन चलि आयल। सार के ई हन, सार ई हन सार बेसी गर्मी फेंक देने हो, बेसी हुक्का लली खेले के मन करे। हाँ। कथी कहीं जाती है उछाले बीमारी, इस सार के बच कर दे हम। मारपीट नहीं करू अहाँ सब, मारपीट नहीं करू। एकरा की करदानी करबे से हम सर जानै छी। सर सर, गलती कर दिया, मार दे खदाई। कोनो घर के इज्जत बदनाम करे में तोरा बड्ड नीक लगै छौ? सर आँय? कहू तो ये हमरा घर के पूरे बदनाम कर देलक, गांव समाज के, सही समाज के, टोल पड़ोस के लोग जानते त की कहतै? एकरा तऽ हम वो थाना में लऽ जाके ठीक करबे एकरा। ये हमरा घर में आके नहीं नहीं, अहाँ कानून हाथ में केला लै छी? ये हमरा घर में आयल छ साला, ये ई गुंडा वाला आदमी, ई दारू पानी खाए वाला आदमी। उठ, रात तोरा हम लइयो जाइ छी तो थाना। सर सुनू ना। सर एकरा ला जाओ, एकरा शराब शराब जेल में, जेले में एकरा शराब है, देखियो ने की की करबे से हम जानै छी ने। यो सर, हमर त एगो बात सुनो। ठीक है, हमर देवर गलती कलकै, वो लड़की के घर में अइलै, लेकिन वो लड़की के बिना बजैले हमर देवर अपने मने केकरो घर में घुस जतै, सेहो त विचार करियौ सर। यौ सर, कथी ओइ महिला के बात सुनी छी? कथी ओइ महिला के बात सुनी? सरासर सार के गलती है। यौ, सरासर गलती है एकर। अहाँ बार बार जे अहाँ एकरा पीट रहल छियै, ई कोनो गलती नहीं कह रहल है। यो सर, अपना विचार यो। ठीक है, हम मानै छी जे हमर देवर गलती कैले है, लेकिन वो लड़की कोनो कम गलती नहीं कैले है। लड़की लड़की भके तू चुप पुलिस चौकी में। नहीं नहीं सर, वो लड़कियों के तो पूछियो। अगर सुनो सर, अगर सजाए दी के हो तो हमरा देवर के मात्र नहीं, वो लड़की के सजाए दियो तब भेली। छुरी चुप, जे जे पूछतौ झूठ फूस बोल के कह दे कि छोरा अपने मन घरे आयल चलियो, सही से जे कहले थुथुना तोड़बू हमरा, कह दै छियो हम। यौ सर। हाँ। कथी आ एकरा रखने छी? बिलौकी मंगले कि ल जाए? लऽ जाइ छै, चल। ए, चुप ओ सर। कथी ला चुप हो? पहले ल जेबै, ल जाएब तऽ अहाँ दुनू के ल जाओ, एके लेके नहीं ल जाओ। दुनू के ई ल जे जाओ। बात से होते। हां त गलती कइले सर से त उ केला जते हो। गलती तोहर बहिनो कैले हो ना, ई मात्र नहीं ना कैले है, जे होते से वही करबे हम सब। बात ल जाए के है तो दुनू कह के ल जाओ, आ नहीं तो दुनू कह के ये चोरू। यौ असगरवा जी, सही बात कह रहल है, दुनू गोटे के लऽ जायब तखने ई समस्या के समाधान होयत, बुझलियै कि नहि? नहि तऽ एहिठाम नहि होयत। हाँ, तऽ लऽ जाउ, दुनू आगाँ के लऽ बढ़ू, जाउ। आगाँ बढ़ू, कहै छी आगाँ बढ़ू तऽ अहाँ बात नहि बुझै छी। चलू। लेकिन है सारा सार देखबी ई बदला अहाँ सबसे लऽ लेब हम जेने हमरा घर के बदनाम भेलै छोड़ब नहीं। ये असगरुआ अहाँ घर के बदनाम भेल आ हमरा घर के बेटा है त हमरा घर के बदनाम बेटा वाला के कथी के बदनाम हो जाए? है चुप, खाली बेटिया वाला की इज्जत जाय है, बेटा वाला की इज्जत नहीं जाय है। कला बेटा वाला के घर घर खानदान रही है, जितने बेटी वाला की इज्जत जाय है उतने बेटो वाला के जाय है। ए कनिया केकरा समझबै छौ तू? ई समझे वाला है। चल वही फरी होते पुलिस से चौकी गेलै ना वही से क्लियर होते। चल। नमस्कार दर्शकबिन, दर्शकबिन ई अपने सब देख लिया ई घटना। वास्तव में अपना सबके समाज में जो एहन किस्म के घटना होइ छै तऽ लड़के के गलती ठहराबै छै, लड़के के सजाए दै छै, लड़के के जर्माना करी है, हालांकि गलती लड़कियों के रहै छै। तैं कतौ एहन किस्म के जे घटना हैत तऽ हम अपने के वीडियो के माध्यम से जानकारी देबऽ चाहै छी कि दुनू आदमी के सत्य तथ्य बुझि कऽ नीक से डिसीजन कऽ कऽ दुनू पक्ष, लड़को पक्ष आ लड़कियों पक्ष मिल कऽ अपने सब जे है से निर्णय करी आ एहन किस्म के अफवाह में नहीं जाए कि लड़का के जे है से लड़का है तो वो गलतिए होती कहने से नहीं करी। तो साथी सब जँ अपने सबके ई एपिसोड नीक लागल है तो कमेंट बॉक्स में आबि कऽ अपने सब सलाह सुझाव देब और चैनल के सब्सक्राइब कर देब, शेयर कर देब, लाइक कर देब। धन्यवाद। सार कते फोन करे ले सार कट। लवली है, लवली है। कथी है? किस्ता वाला मार कुन फोन करे कहियो ना अपना भैया के ताले 20,000 हमरा हेल्प कर देते। सब दिन हमरे भैया के ढोआ पे आस करब। ए भाई कते द देने छी आस करने छी हम। छोड़ू ना, जया से बियाह क गेली तया से ओकरे पैसा पर पलाई छी। अरे बात तू कहली हमरा भैया के पैसा के कमी नहीं, हम केकरा लग भीख मांगे गे? तो किस्ता वाला ढोआ के जिम्मा हमरे भैया ले ले है। के जिम्मा नहीं देने, लेकिन फुसला पनिया के तू अपना से मांग सकै छी ना। हे सब दिन के रामा का ठोला हम नहीं जाने छी, बुझली कि नहीं? हमरा बुता नहीं होते भैया से ढोआ मांगल। ए तोरा नहीं होत अपना भैया से मांगल ना? नहीं। आ किस्ता के जे बियाह अस्ती तो कौन बाप घर से लेबी? कौन बाप घर से नहीं, ससुर घर से लेबी। कत से लेबै? तोरा चक्कर में रहब ना, हमर वो किस्ता के अब ब्याज लग जत। एहि जे रहबे नहीं करबै। उपाय करू ढौआ, किस्ता उठाबे खन उठा लेलक आ अखनी बड़ी अथी होय खाली हमरा भैया के पैसा पर आस करैत रही बंठा बिलाय। तो वो सब पर घास जनम जाय, कितना नीप पोत करू तैयो सुधरवला नहीं माटी के घर। कते बढ़िया कमाई धमाइत रहती त अथी भऽ गेल खाना? कैला चटबे भूख लागि गेलौ? ए खाली हमरा पर ई रहै छै जोरे से बजित, कथी हम कऽ देलियै? भूख लगली तऽ नहीं यही खाइला। अरे बाप रो बा, भूख लगला ग तो चले लागा खाए, कमैले खटैला छा ना ओइ दुआरे। ए खाली रहै छी हमरे पर अथी होइत। त अहाँ अपने जाते केकरा पर जाउ से कहू त हमरा। कहलियै खैनी न हब संग में की? हाँ। 10 गो रुपया दियौ। कमा के धऽ देने छी हमरा ला, जमा कऽ लऽ के धऽ देने छी हमरा। तो तू अपने में से दे ना। हम अपना में से कतऽ से दू अहाँ के? ओहि दिन नहीं बाजार गेल रही तऽ 75 गो रुपया फिरता रहो तो 10 गो रुपया दे ना ओहिमे से। हाँ, तो तोरे लागी हम धैले छी, दोसर काम काज हम कैली से। तोरी के दे ना हमरा, खैनी नहीं खैने छी कई दिन से, तो बेइज्जती कर देलक अब टिकवा भैया। भाग जाय जस। दे ना। गेलाई जस तू की नहीं? तो खैनी नहीं है हमरा संग में तो। तो जा ना कमाता ता न दितियो। कमाबे की ना? कहिया? अब कमाबे ना होली के बाद। हाँ, मर जी हतर जी कर कमाई लागी सठा करन वाला। तोरी के दे ना कमाब। निकल घर से। हम नहीं, हमरा खैनी दे, बेइज्जती कर देलक हमरा। ये रह, तू ही है जरा। ना हम रहबे ना तोरा जरा हमरा झूठ बूझ के बात करब। कोई चीज देब, नहीं सुनै छी अहाँ। कथिया, कथिया, कथी रोज के देखी ना तऽ कथिया? केना खैनी लागी मारी छै? खैनी लागी मारियो नहीं तऽ कथी लागी मारियो रे कोरी बा? दियौ न बड़ मलती है, परसुए के खैनी खैने छी। नहीं सुनबे, ओना नहीं, ओना नहीं सुनबे, ओना नहीं सुनबे। मुंह से कहै छी तऽ नहीं एगो बात बुझै छै। खैनियो लागी जाइ छै, हाँ एना करै छी हमरा। खैनी लागी कमै तऽ तब न तोरा हम दितियो ढौआ, खैनी खैनी चटते रे कोरी बा, टुनकी बेमारी वाला। निकाल घर से। ले अब अभी के बाद हम साँझे में अबू। जो ना, हमरे रहै छी, हम आबू नहीं कहै छी तोरा। पहिले हमरे हमरा रहै छी। खाइ दे, पहिले हमरा चल, खा। निकल, निकल, देखी, निकल। देखी, देखी, निकल। देखी। खाए लागी दै छियौ कहाँ दन, तोरे लागी हम बना के धैने छी। हम खाब। देखी, कहै छी, देख, देख, देखी, देखी, कोढ़िया घुसि गेली घर में। कमाई में जे एको दिन कहती ही, जे आइ के मोगी जाइ छियौ हम कमाई, तैमे तऽ घुनाठी पकड़ि लै हौ, आ हुरा में जे मोन लगै हौ, धैल बनाइ मिली हो तऽ। आइ तू चल, आइ खानाए पर हम देबौ खचाइ कऽ। सार मोगी, हाय राम, मोटरसाइकिले पर चढ़ब, नहीं जेबै हम बस गाड़ी पर। आ सार मोटरसाइकिल कर्जा लिया के किना देलक, अब किस्ता भरम में हम पसीना छुटी। तो यो पानियो कोन महीना खार बुझाइ चलि एलै। रूपचंद भाई, असगरुआ भैया कह ना। कतऽ चल रहे भाई? की कहिया भैया, कनी पैसा त गेदा में चल लिया। देखो जे किस्ता जान मार देने गाड़ी के। ई मोटरसाइकिल ले ले। हां अपने ए अपने ले लिए। कनिया हमर नहीं बुझी छ, बस गाड़ी नहीं है रे। नए है, 2-3 दिन भेल छले किनला, विदेश चल गेली मर्दावा। मोटरसाइकिल लेकिन हम कनी भरि घर ए त पूरे भरि गाड़ी की देखै छ। कते तकला में भऽ गेल ई मोटरसाइकिल? 2 लाख पड़ले और एजेंसी में 2.75 लाख। अरे 2 लाख तो सेकंड हैंड ले लिए, जस्ट किने रहे, नए रहे उ। लेकिन नए जका 2 लाख रुपया में ठक लेली ओकरा रे मोटरसाइकिल वाला के तू। ओकरा विदेश जाय के रहे त धरफरी रहे, हम किन लेलिए। ए लेकिन मोटरसाइकिल चढ़े में बढ़िया लागे छौ? आय हो मोटरसाइकिल चढ़ावे नहीं बढ़िया लागे, कहियो बाप जी भी मोटरसाइकिल चढ़ावे लागे नहीं देखने छ। एगो बात कहियो रूपचंद, हां एहन मोटरसाइकिल भजियाबे एगो हमहू ल लीती। तू मोटरसाइकिल किनबा? हां त किन लेबे कि 2-2.5 लाख रुपया कहै छी त बेसी नहीं पड़े, किन लेबा त आरो बढ़िया रहत। आय हो 2 लाख तोरा कम बुझाइ छ, जे तू कहै छ 2 लाख पड़े, 2 लाख तोरा कति बुझाइ छ? धो तोरी के त 2 लाख रुपया कोनो बेसी न हो, कथि है त लला लला 2 लाख तोरा बेसी नहीं बुझात त लला, बिना काम धाम के लोग छा। आ यहू से बढ़िया मोटरसाइकिल कोनो होइ छी रे? 5 लाख वाला मोटरसाइकिल अभी। 5 लाख वाला पैसा ह संग में त सब कुछ ह। ठीक है सुन ना, हम विचार करै छी कि 3.5-4 लाख वाला आ खाली बोरे जई है कत जाय के हौ। ए मर्दे कहलिए ने पैसा लाबऽ जाइ छी। आ खाली एखन के एक जुम खैनी देता। खैनी? हां। आहा अखन त 2 लाख के तू गाड़ी किने छला आय, आ 2 लाख से ऊपरो वाला के सोचे छला, आ एक जुम खैनियो ने जेब में रखै छा। धीरे धीरे बोल ना, मंगलिए मौगी से 10 रुपया नहीं देलकै देन एक जुम खैनी। त तोरा बाप के जोन छी हम आय, घर वाली ने देलकै खैनी त ई रूपचनमा दे 10 रुपया जाके किन के खा लेबा मुंह में। के लायते बेइज्जती कर से दे ना 10 रुपया। तू बेइज्जती के लायक के छा तू? एना एना कर, खैनी नहीं देबे त 10 रुपया पैंचे the they. 10 रुपया पैंचे the they. 10 रुपया? हां 10 रुपया के तू बात करै छा? 10 से 10 ए 10 गो केस उखाड़ के नहीं देबो हम अपन। तू कति बुझै छा? बरु कहवा त 50 रुपया के हम जहर लाइब के तोरा पिया के मार देब, तोरा सन इंसान के हम। देख बेसी जब त हमर चप्पलो निकले में टाइम लगते, बुझला ने? ले जाय छी त सर कहीं के कति गाड़ी पहुनु रे, निकल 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 ऐसा नहीं देबी त। आ तो रेटियो कर के मन करे जा ऐसा त त एको जुम न देबे। 1 लाख लेबा 3 लाख ध दिया ले, बाद में मिली छी त ले। बाद में सार तो बाजार के मिलबे नहीं करिया। किया नहीं हछनी ना सर, काम काज करते 2 रुपया कमेते घर में लबते से नहीं तो सार दूसरे के मांग चाहे के चाहे गुजारा हम चला ली। केना घर अंगना घिना गेले 1-2 बूंद पानी में, बुझाई हमर अंगना पोखरी बन गेले। असगरुआ भैया, हे भौजी भैया कहाँ है? न हब घरे। वाह भैया के हम कहने छली कि हमरा काम कर दिया, 2 दिन के काम है। अहाँ कहने छली ओकरा काम दिया से? ये भौजी ओकरा 2-3 दिन पहले रही कह देने, तू उहे आय के टाइम हमरा देने छल त हम आइली घरे बजबे लागी। ये बौआ काम कर दुआरे ई कोढ़ीबा भोर से भोर निकल जाई घर से, आ भर दिन में आयत खाना खाई टाइम में, आ फेरू जे निकलत 1 बजे 7 बजे रात में अभी है। ये न केला दोसर के हौसला the they कि हाँ हम काम क देबो, ई क देबो, उ क देबो, तब टाइम पर भाग जाय छै। अब अभी हम कत जी केकरा खोजे कहू त? एक नंबर के है निकम्मा। ए भौजी जब निकम्मा हबे न भैया तो ओकरा खाए पीला नहीं दू, तब अपने दग दग के जात काम करे लागी। ए बौआ सब उपाय क के हम थाक गेल छियै, लेकिन ओकर बाइन नहीं सुधरलै त अब कमा चाहे नहीं कमा ओहने रह। अब काल्हे पूजा है, अब अखन हम केकरा जी खोजे के क देते घर के काम हमरा तेरी के। एना करू ना बौआ, अहाँ के दोसर भेटे त दोसर से करवा लू, आ नहीं भेटत आ ये मर्दवा के कहै छी उ जाय त जात, नहीं होते त हमही जाके क देब। हां आयत भैया त कहबे कि आयल छल एक होशियार चन बजबे लागी। होते जाओ ठीक है। लोक के काम नहीं भेटिए एकरा सब के चक्कर में पड़ के। ये भौजी छी भैया कथी भैया कहाँ? ए बीमारी से है घर में पड़ल। कहाँ है ये मरिया? बीमारी से पड़ल है, 2 दिन पहले तो देखली टेंशन घूमी फिरी छले, कथी पगली भैया के से? ये बौआ दिन रात ओइ खैनी लागी चारो बगल झगड़ा करै छले, अखन खैनिए से बीमारी भ गेल। हे भौजी त बड भारी बात भ गेले। अब कथी कहै छी हमरा बीमारी से मरैत रहतै, अब हम कथी कर सकै छियै में? ओना जगह हरदम खैनिए खा के जे सुति रहती रात में तो उ खराबी करबे करती ना। ये नहीं सुनै छियै अहाँ ई आवाज? अब भैया वो बाहर निकला ना, एक बात कहो आइ काल्हि तऽ ई खैनी गुटका एते ने खरापी चीज भऽ गेल ई सब। ये बौआ, मर्दावा सबके लागी उहे अमृत के चीज होइए। कहियो ना दूध दही खाए लागी तऽ कोनो मर्दावा आगू नहि बढ़त। से तऽ सहिए बात कहै छी। आइ वही काल्हि मुकान टेढ़ कऽ के हो बोला, चुप रहू ना, कला ओ करै छी जेहन करनी तेहन भरने। रे असगरुआ, अरे हमर पाई तू पचा लेबे की? अरे नहीं दैत रहली तो कहत रहली नहीं दै छा, नहीं दै छा, देलियो ढोबा तो खा ले ला लडवा। नहीं देखै छी काका, सठा कारण वाला के जे मुहे में बीमारी धऽ लेलकै खैनी खाइत खाइत। ए कथी कहै छौ? ए ठोर कटाबऽ पड़तै से कहि रहल है। हाँ। गेले बड खैनी खैनी करैत रहले ना, अब भोग। हाँ तऽ इहे कहै छै ने, खिस्सा के पैर तोरा भऽ गेलै आब। ताहि दुआरे तोरा ओहो दिन कहने रहियो काम काज करा आ घर में नून तेल जोड़ा आ दालि भात तरकारी खा, तऽ खैनिये खाय में लागल चला। ए, की कहू बौआ, ओहि खैनी के चलते कई दिन हमरा एकरा जोड़ा झगड़ा भऽ गेलै, मारियो बैठल छियै। लेबे खैनी, लेबे खैनी। डॉक्टर कहै छलै जे एकरा इही ना इहे कटवाबऽ पड़तै। ल जा कनी निमन जगह ल जा, देखाबऽ कनी। तो वो हम ही दियो आ दे, गांव समाज में छे तो ले कुछो सहयोग तो हम करबे टा करबो। सहयोग हम कर दे, लेकिन हमर काम करे पड़तो, से बात बुझला। रे भाई, अभी बीमारी है, एकरा कौन काम करते? सबसे पहले तो एकरा इलाज भ जाए से निक हेतै। आ ठीक है भौजी, नहीं कोनो बात है, अहाँ डॉक्टर लग के जाओ आ जे खर्चा पानी लगते से अपन करब, आ जे हमरा सब भूत होती से सहयोग कर देबे हम। आ नहीं होते तो गांव समाज में सब जगह उठा के चंदा उठा के भी ठीक करबे ना। जो जो सुत, आराम सुत, कर, आराम कर जा। अच्छा ए होशियार चल, चलो अपनो सब देख। हाँ हमरो घरे पूजा पाठ छले उहो देखे पड़ते। लू भौजी एकरा इलाज कराओ बढ़िया से। जाइ छी कि हम इलाज कराब। हजार दिन समझेलियै ई खैनी गुटखा सिगरेट दारू सब छोड़, सब छोड़, लेकिन नहीं बुझलकै त आइ भोगत रह। कहलियो हाँ, हाँ, हाँ। तोरा बुद्धि छौ कि नहीं छौ जीजा? हाँ? कथी भेल है? तू धक्का केला हमरा मारै छा? तेरी के धक्का मारली हो कि गोर हमर फंस गेल है, एते बड़का ढेपा में तो लागि गेल है। नहीं नहीं, तोरा तो बसे स्टैंड से ढेपा में गोर बार बार टकराई हो, टकराई हो ना। चला ने लवली है, चल चलबो करा ने, तू जे बाजे जा तो केला ने केला हमरा बड़ बढ़िया लगैत रहैया। हाँ। बुद्धि ले से भागल छा? आय? रे बा। दू बेर धक्का मार देला हमरा तब से गिर पड़ते थाले में। आय, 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 देखो जान बुझ के देखो है, देखो थाल है के लात कते एली ने ओइ दुआरे किनका लागि ए, गेल। थाल वो कहिया त नहीं बुझला कि नहीं, बेसी स्मार्ट नहीं बना। आइ शपथ तोरा हम जान बुझ के धक्का नहीं मारलियो। तू काल्हि शपथ खाया, आइ शपथ तोर छी, हम जानै छी। चला लवली, कखन तो ना हमरा जोरे प्यार से बात करे के मन करै छो, कखन तो कखन तो हमरा जोरे प्यार से बात जे क लेबो त कथी तोहर दालि गलि जतो। हौ जीजा, हमरा कतौ के दालि नहीं गलिए, लेकिन तोहर जे हम मुंह देखै छियो त हमरा जेना लगे हमरा गाड़ी में कतौ के बनमानुख चलि एलै, हमरा डरे जे हहरऽ लगैया। आ डर लगै छो? हौ, हाथ हटा के बाजा ना, हर चीज में डर लगिया कर छा, तू त इंसान नहीं छा की। अरे सार कितने बढ़िया लगी है एकरा देह में भीरे में। सार एगो ई है आ एगो हमर घर वाली है, घर वाली जे हमरा देह में भीरी है त सार जेना बुझाइत रहे कि चुबिया जकाँ काट गरे, आ एकर देह त पूरे फूल जकाँ मोलायम, सार चांसे न दे, लेकिन कोन बहाना लग गई जे एकरा देह में भीरू। हाँ, जीजा। लियो, ये लियो। से दत में नहि केने छी, खा लेलिए जे मुँह केना ने केना महकै। अही के आइ दत में निकलै छै। ए, का कोन पता महकै हौ? ये रूपचनमा, ये मोहर छियै, कहलियै कथी खानो नहीं छियै? हे खा लेलिए, खा के मुँह धोइ छियै, लेट भऽ गेलियै आइ। है पछिला रोटी खैने छियै जे खा का दतमिन घसै छी दाँत में। घसि दू अहाँके दाँत में। है वो हमरा राखू ना खरनाठी। कहलियै कथी कथी? जे देखियौ ना हमर मर्दबा गेलै हमरा बहिन के लाबऽ, हैं। आ बड़ लेट भऽ गेलै, कनी जाके चौक पर देखती आयल है कि नहीं। ए बहिन के लाबऽ मर्दबा गेल है तऽ हमरा केला पठबै छियै? चौक पर देखती आयल है कि नहीं, मर्दबा के फोने नहीं लगी ये बुआ। जाओ एतऽ से, मर्दबा के नहीं पठा के हमरा पठेती तऽ हम एक बेर लेनही चलि ना, मर्दबा के केला पठा लेलियै? ए तो कोनो हमर घर वाला लेनही नहीं एतै, कनी लेट भऽ गेलै तऽ कनी कहै छी चौक पर जाके नहीं, हमरा देखऽ ला। फुर्सत नहीं है, जाओ। हे कनी जाओ ना बुआ। फुर्सत नहीं है। नहीं जाओ भाई? नहीं। तऽ ठीके है हमर जब बहिन आयत ना आगा पाछा करब तऽ मुंह फोड़ि देब तखन ए, केहन तऽ बहिन ने सुथर अखन हम आगा पाछा ओकर करब चलि अयला आय हो जीजा इहे तोहर घर छ हाँ ये हमर घर है गदैया गदैया पहिले जे हमरा तारे तो तोहर माटी के घर हुआ यहन गोइठा वाला तो हम तो अइबो नहीं करतियो देखो देखो लवली बात ई है कि पहले रहे कोठा वाला घर तोरे दीदी न हो जे मुँह काना धो जा भरि मुँह में जे लिपस्टिक रहे छै लेपने ओकरे कारण से धीरे धीरे करके बिका गेलै तऽ एहि पर चलि एली ओना हे एहिमे रहे में ठंडा बड़ लगतो गदैया के छी केना हम दू दिन एहि घर में कटबै हो बाऊ बाऊ कत सुत देते बैठ देते हमरा तऽ महकै अखन जसिया कथी कथी के सोच में पड़ गेला लवली ओ कुछो के सोच में नहीं तू तो हमरा बुझो ना एकटा बैलखाना में लाइफ को सुना ले एगो बात तोरा कह ले लिया या दीदी हाँ गोर लगै छियौ। एन्नी के रह हम तो यहाँ सबके उमर पेरा तक छी रास्ता कथी लागी हमर पैरा तकित रहली आय आगे दीदी तू हमरा एगो बात कह त तू एना में केना के बास करै छियै घर में छोड़ा न केना के के बात करी छी से बात उ बात छोड़ दो लेकिन बास करी के आय हो जैकब देखी तैकब करा चल छा के आब जीजा है त मजा कर सुन हमर आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल बात न बुझी है साफे दिक्कत न आहू की ना चुप रहो ना ले लियो जाओ ना धान दियो घर में त लियो लियो करे पागल बाते नहीं बुझै है ला न धर दो ना आ जाय छी हम ही धरे नहीं ना जमानी में आयल तो ओतबो न बुझे अब तोर घर बराबर थेथर हुले आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल हुआ दूर की कहिया दिक्कत हमरा तो दिक्कते भेल कहि न कथी के दिक्कत कथी के सब चीज बड़ बढ़िया तोहर घर वाला हाँ। भरि रास्ता हमरा धक्का मारिते अबै हो कखन तो लात लक त कखन तो यही लक देख बहिन भले उ तोहर अपन जीजा हो लेकिन मरद पुरुष के चाल चलन नहीं बढ़िया होय है खने ऐजा पकड़तो खने ऐजा पकड़तो ओइ दर तू पहले ही फटकार दिए बुझले कि ना ए पहिने पहिने पुछिन तू ओकरा से की लवली कतू कहलक तब देख तो कथी होते कहलक हमरा तोरा पर विश्वास है बहिन चल घर में पंखा तले चल। बैठ होशियार छन हाँ यार हमरा बुझाइत रहे कभी काल कि सार कोनो जहर वाला दवाई खाऊ के मर जाए हे अभिये तू मरे के गला बात करे छा भेलो कथी तोरा से हो दूर बड़ टेंशन में छी त ऐ त दुनिया में सबके टेंशन रहे सार हम ना ना दुनिया में तोरा टेंशन हौ सार खाइ छै आ पड़ै छै ये तो हम धकरा छी त अपन खाइ छै पड़ल आ रहे हमरा बड़ टेंशन है कहबा तब न बुझबो तोहर टेंशन कथी ह न ह हमर साली न हवाइल हाँ सर बात करे के कोशिश करे छी भावे ने देहे कनको साफे ने हमरा देखे चाहे छै हमरा कहै छी बनमानुक छा तो तोरा मुंह कान देख के हमरा डर लग जाइया मालूम हो ओकरा ला हम झूठे फूसे के हंसते रह जाइ छी लेकिन ए टकवारी जगह ओकर बात सीना में सटा के तबर भोक दैया ए की कहियो सेम सेम कहानी हमरा साथे मिल गेल तोहर की कहियो हमरो जे छोट सायर है से हमरा बुझाइत रहे जेठ सायर जकाँ ए कोनो मजाक कैली तऽ गहुमन साम जकाँ फों फों करैत रहै छै आब कथी ओकरा साथे मजाक करियै त तेरी के वास्तव में कहै छी तू आ तोहर बात आ हमर बात वास्तव में सेम सेम मिलै छौ मालूम हो हाँ। हम अपना साली के जे लेलियै हाँ। ईमानदारी कहै छियौ हाँ बहाना बना के मजाके करे दुआरे जे हमर साली होइए रहत ना हाँ। तऽ फ्री रहब हमर परिवार तऽ चौरी चाचर में चल जाए हाँ, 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 तऽ घर में रहती तऽ ओकरा जोरे मजाक करब हाँ टाइम पास होइत मजाक कह तो नहीं बुझे छी हम बुझली लेकिन मजाक तोरा कर कहाँ दै हो साफे भेलवे रे दै की कहियो आइ काल्हि के लड़की सब दूसरे के फिराक में रहतो आ जीजा कतबो हैंडसम रहे सही सही पगली अरे जरा सुन ना कतऽ जाइ छै बुआ रे जाइ छी घूमऽ कतऽ जाइ छी घूमे हो ई गर्मी गुमारी में कतऽ जेबै जाइ छी गाछी में ए गाछी में जाइ छै आ तू सब एजा बैठ के कथी करै छा ओहने गप सरक्का करै छलियै मत गप ए सरक्का सार ढले लो टेंशन में छी आ ओहिने टेंशन में छा तू कथी भेल तू तू जो ना ना तू जो जो तू जो तू जो ना जाइ छी ना ओ ओ ना धक्कन के एक सारे अभी हम छोड़ ओना नहीं ओना नहीं हुरी पेट है सार ढले ले त तोहर टेंशन है त दोसरे के तू हुरी पेट नहीं नहीं हम टेंशन में छी सार लग कहबो कैलिए ओई बात के ओकरा पे कोनो असरे न पलकै हो त तू टेंशन में छा त ई पड़ोसिया लोग कथी कान हो रे सुन न भाई हमर समस्या तोरे से सॉल्व हो तू कह सकै छै छे मर्दाबा ए त कथी तोरा मोगी हम बुझाइ छियै हमर साली है ना हाँ। से सार हम ओकरा हंसी मजाक करे दुआरे लेली हम अपना भैया हाँ दू चार सौ रुपया खर्चो भऽ गेल ओकरा पर अच्छा भावे न दे यार हमरा ओ से समस्या ह सारे मुंह पर केना ओ सुंदर साली तोरा भाव देता की रे हमर बुझाय हमर बात तोरे पर भारी पड़ि नहीं गेल नहीं नहीं भाव देते कि केना देते भाव तू चाहै छ रे बा, हम चाहै छियै कि कहली ना 200-400 रुपया खर्च भऽ गेल हमरा। सार के की कर? कथी कहै छी हे, तोहर देह महकै छौ तऽ तोहर मुँह लगै छौ बनमानू जकाँ कहत रे। तू टेंशन नहीं ला, आप तोहर कहत देह गमकै ह। केना कऽ के रे? हम तोरा कहै छियै ने, आइडिया दै छै ने। कह तऽ। हम एके तोरा फार्मूला एहन देबऽ कि तोहर साली तोरा में चिपक जेतऽ। उल्टा ने भऽ जाय? अरे उल्टा नहीं होता, आइ तक लिए रूपचंद के फार्मूला फेल नहीं भेलै। तऽ कह न, कह न। का बात कान सप मर जाता लाठी ने। लेकिन टूटता। एना करे पड़तै। अब नहीं करबा त नहीं। नहीं नहीं, करबी की है? तू तो कहले है ना फार्मूला, हमर मन होय कि साचो के भऽ जाय। अब तोहर भऽ जेतै तऽ हमरा जे होता से दऽ दिया। पार्टी भेलौ। भेलै ने? कही जे तोहर फार्मूला हमरा एको दिन जे उ सेट भऽ गेलै ने, उ तोहर वाला तार भेल लो पार्टी। ला ला ला, हम अखनी जाइ छी। मुर्गो खेबी? टुकला धल आय। मुर्गो खेबी? मुर्गा तऽ हम खेबे नहीं करबो, खसी खेबो मात्र। खसी कहिया से भेल तू शुरू कर देली रे? कहिया से? जहिया से खुलटनमा के काम करल तहिया से खसी मांस डिमांड करल। ए भेल लाइ देलियो, जा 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 जो भाई सार, तोहर फार्मूला जाइ छी आइए से फिट करे, कहीं जे सेट भऽ गेलै ना तऽ सार मजा आतै। ओहि गाँव में हमरा दीदी के जेना एको गो देवरे नहीं है, कोई नहीं है अभी है से कोई कहतो हमरा गाँवो घुमा देते, खेतो उत घुमा देतियै। एहि घर में तऽ तते औल लगी से तऽ लगबे करी, ककरो नहीं देखै छी रोडो पर, कोई धियो पुता नहीं चलै से दुकानो पर का फ्रूटी उरूटी आनि देती, केकरा हम हल्ला। लवली आई जा छी तू गे, हम घर में तक छी, पंखा चलते हो गे। तोरा घर में तू एसीओ चला देलही ना तो यो ठंडा न हो लागब। गे बहिन, एलिबेस्टर है ना जे दिन का रौदा के धार से गरम भ जाए है आ रात का पूरा एसी के शीतल हवा लगैत रहे है, जाड़ भ जाइत रहे गर्मियों में। भेल ले बेसी अपन घर के बड़ाई क देलही। सुन न हे, ताले तू घरे बैठ आ हम कनी जाइ छी भैंस लागी घास भूसा कटने आबा। गे दीदी, तू पागल तागल भ गेल छे? हम घर में अकेले कथी करब गे? देखी बहिन, चाव चाव लाइब के धर देन छु घर में, तू बैठ के खइहे आ टीवी देखिए। भेल ले रह दही, चाव चाव खा के पूरा दिन गुजर जेतौ। तू अभी जेबे त हमरा पता है तू साँझ में अइबे। त बैठ ना, ताले जीजो सब रहतु ना। जीजा जीजा हर हमेशा तू त जीजा जीजा करै छ, उ त फुटली आँख नि सोहाय हमरा। रह ना दे बहिन, अबै छी हम चट्टे, भैंसी भूखले रह जेतै भरि दिन। गाय, हम घर में नहीं रहबो त नहीं रहबो, हमहूँ जेबो चौरी चल। गे बहिन, तू बात नहीं बुझै छे, चौरी तोरा एहि दुआरे नहीं लऽ जाइ छौ, हमरा सबके चौरी जे है ना जे खोटा है आ ओनो तू जर जवान छे, नहीं जो तू घर में बैठ, हम अबै छी चट्टे ले। ले गाय, चले गेलै कि नहीं अपना जिद पर गेलै। अब हम घर में कथी करिए, झेल बजैया घर में, मोबाइल में नेटवर्क कोने काम करी। लवली लवली, अरे बाप रे बाप। कथी भेला? ए पहले पटिया बिछावा ना। पटिया? आया घुमा के हो भेलो कथी तोरा? ला ला, सुत सुत। पहले पटिया बिछावा ना। लाना लाना, कथी भेलो? डार उर दुखाइ छ? आय पेट में। घुमा के पेट में दुखाइ छ? भाई के तारी। पेट में दुखाइ छ? अरे बाप। कोन कतारी? दहिना के तारी। ए कतारी दुखाइ छ? दहिना के तारी ना, बामा के तारी। ए कतारी आय हो, तू तोरा कथी भ गेल? ए लवली, रुका ना, बैठे ना पहले। बैठ जीजा, बैठ हो। अरे बाप रे बाप। बैठ त, केना कथी भ गेल तोरा हौ? लवली, भोका नहीं ना आहे, आई के तारी आई। आय हो, तोरा कहीं ना ना कहे कि कथी से त नहीं उखड़ आराम से। जीजा? कुछो नहीं उखड़। हाँ, केना आराम क क्या? नहीं नहीं, जोर से, आराम से आराम से। आराम से। दवाई आन दे, दवाई दवाई। दवाई से जरूरी नहीं, तू एना ना के ससारा ना। दीदियो नहीं हो घरे गेल घास लाब, हमरा कथी कहै छ, गरम पानी से सेक दिया। आय अरे बाप रे बाप। आय हो, तू रुक जाइ छ, ये स्केच लाग जाइ छ तोरा। नहीं, तू जे एना ना करी छो ना। हां। तो दर्द कौन कौन पकड़ लेही सार पते न चली, ठीक भ जाही। ये ठीक हो गेलै जीजा, तल्ला आरो बढ़िया बात है। ए तेरी के छोड़, अरे बाप रे बाप, दुखाई लगली फेरू। फेरो फेरो। फेरू दुखाई लगला। हो तोरा भ गेलो कथी? दीदी कथी? आइए पजरा में ऊपरी ऊपरी। आइया कहै दवाई ओकरा सेहो नहीं खैबा, ठीक भेला? सार रूपचनवा के बुद्धि हमरा काम लायक, कितने बढ़िया से सेवा करी हो। बाप रे बाप, एकरा हाथ से जतावे में जो मन लगी हो, मन करी भूखले प्यास ले एहने बीमारी के रही दी लकल कैले। भौजी, ये उछानरपुर वाली भौजी। हाँ। कतऽ जाइ छी एते धरफड़ आयल? घरे जाय कि कतऽ जाय? ये भौजी, सुनलिए कहाँ तो अहाँके बहिन आयल हव। हाँ आयल है, काल्हे आयल। तऽ भौजी कहाँ हमरा सबके भेंटो करवा देली, हम तऽ एको नजर देखबो नहीं कैलिए, कहाँ दुना सुनबे मात्रे कैलिए हम। आइए हमर बहिन सौंसे गांव के प्रसादी जे सबके बांट दी कनका कनका भग जाय जसे ओही लागी टोकली आ जभी तभी तऽ गरमाइले रहै छी अहाँ। त गरमाइल नहीं रहो, ओही लके ठंडा जाओ। हो, तोरा कथी सब दुखाइ छौ? सब टांग हाथ टेटाइ छौ की? रुक जा, रुक जा, फेर वही टीस मारे देलकै। जमाइ गे ए, लेकिन तू बड़ काम काज कर छा जीजा, तोय पर तोरा एते देह हाथ सब दुखाइ छौ नै? जमाइ गे हो, जोर से, जोर से। हमर हाथ दुखा गेल तखनी से तोरा एना कइने कइने। ए, एक बात कहियो। हाँ। रुक जा। कथी भेलिए? अरे बाप रे। जीजा के कहा तोरा देह हाथ सब तोड़ फाड़ करी हो? कैला? नहीं मालूम। कथी भेला? दर्द करियो बड़ी जोर से, ए, कोंख में, कोंख में। गेमाई गेमाई, मोर दवा के अचानक कथी भ गेलै? कहाँ कुछो होइ छलै? लवली। आय। तू कथी लागे छोड़ देलो, फेर तू खाए लगे जाता ना कनका। सुन ना बहिन, तू जो घर में, घर में तू जो, हम जान दै छियै। अच्छा जाय दे हम। जा दे, जाते दियो ना। लाओ या कता दुखाया, लाओ। देवा ठीक भ गेली, जो। ठीक भ गेलियै? एकदम ठीक भ गेली, जो। हमरा छुइते ठीक भ गेल। ए, छोड़ ना। आइए, ये कर मतलब हमरा हाथ में जादू है। पूरे। लाओ जाय दै छी, लाओ। ना, ना। बढ़िया से जाय दै छी। ए, छूट गेली, जो ना। छूट गेलै। आइए। ए, तोरा भिड़ते मात्र छूट गेली, सही में जादू है, जो ना। तांत्रिक हो, तोरा हाथ में तांत्रिक हो, जो, जो, जो। जो, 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 खा जो। लो ना, खा लिया। ए, जो ना, भूखो हेरा गेल। सार नहीं तर जादू है, कत्ता से बीच में टपे गेली कहत। केते बढ़िया रूपचंद माँ के फार्मूला छलिए सार, देह हाथ रहलो पूरे पूरे बुझा देल के फ्री भ गेल। केते बढ़िया से जति दलिया दांत वाली कत्ता से बीच में आबि के दांत जका गराबे लागल। सार हमरा त आब न होइत रहलो दर्द, त जेना बुझाय कि पूरे शरीर में दर्द भ गेल। बक। सार टूटे जाइए। रूपचंद रे, जरा रे। आय। देखबा बाहिर छे, केकर नाम लिखी छी मेरे? स्कूल में पढ़ै छी ना, ओहि स्कूल के छौड़ी के नाम लिखी छी। ई ई की है? बात कहियो, अब हमरा बुझाइ तोर ई वाला नाम कचैर के आ हमर आ हमरा साली के नाम लिखे पड़तो। तू जे कहले भाई, ए पूरे खपदा पर बैठ गेली फार्मूला। एते नाम बढ़िया से रगड़ रगड़ के हमरा सेवा कलका। तू जे कहली ना कि हटले ना हटतो, एकदम सही बात। आब जे बात सही भ गेलै त अहाँ की मानने रहियै खस्सी के मांस? देबू की कह, हम देखी जवान के पक्का छी, तोरा एक न दू प्लेट। दू प्लेट? बड़ खुशी छी। त बाजार काल्हि नहि, बाजार आइए है। बेरिया में आइ रे। ई फार्मूला तू कतऽ से सीख लेली? स्कूल में इहे फार्मूला सब सिखबी छु सर? देखो, अखनी लिख लिए गाछी में। हाँ। गाछी में नाम लिख लिया, लेकिन वो अब हमरा दिल में नाम लिखा जेते। हमर आइडिया एहने लगबैत रहै छी ना। त उहे बात हम कहै छी, ई ई ई तोरा के सिखबै छु? कोन सर? कोनो सर नहीं सिखबै, भगवान गिफ्ट देने है। ए, ऊपरे से आइलो। हाँ, ऊपरे से गॉड गिफ्ट है। एना कर, तू कै बजे मिलबे? मिलबे बाजार टाइम में। हैं? कोनो औरो फार्मूला हो दोसरो कोई अच्छा एगो ई फार्मूला कह सकै छै जे हमर घर वाली हमरा से दूरे दूरे रहे? तोहर घर वाले तोरा से दूर? ओकरा पर कोनो फार्मूला नहीं आजमाबै छै, तैयो रहै छै सटित रे। नहीं नहीं नहीं, समाज के हम खराब शिक्षा नहीं दै रे छियै। समाज हे, तोहर घर वाली हो, उ घर वाली लेने छा बियाह शादी कऽ के, ओकरा तू घर से निकाला के उ बढ़िया बात नहीं भेलै ना। अब घर वाली पुरान भऽ गेलै की, पुरान भऽ गेलै, अब चाहै छी कि नया साली जे बनि जाय घर वाली, आ तोहर फार्मूला में बनि जेतै, पक्का बनि जेतै। कथी करू आब हम? अरे रिपचाल, अरे डबल पार्टी देबो, हाउ करो त कह भाई। हाय हाय की, हाय की? हाय कह। अब ई फार्मूला जा छी घर वाली बात आजमाबे। हां, जा ना। आज साली वाला फार्मूला त तू देनी छे हमरा जेबी में। ले भाई बाय। जा ना, बाजार जा ना। टाइम में, बाजार टाइम में। रा साली जरा चिपकल। देखी सार दोसर के चर्चा करत में हम अपनो जान के बिसरि जाइ छी। ये चल ना, तू कला रुकल छे? हम नहीं जाइबे, एते रहब। जे जो ना कहै हो भैया, परीक्षा लग आइल हो। सुन, एकर एग्जाम चलाइल बुझली है, एकर जनाइ जरूरी है। ले तू लक जो। तू दे दो एग्जाम, जा ना। ये चल। पढ़ते के एग्जाम दही क्यों? दीदी के है पहले हमरा मन लागल लगल रह दे ना। फेरू हम बजेबौ, जहिया जरूरी पड़तौ ना त फेरू तू चलि हे। सुन, हम कहै छी बात बात मान, चल तू पहले एग्जाम दे दियही आ तू चलि फेर। हां। पढ़ के के धनिक भऽ गेलै से? चल चल निकल। लइए जेबो। हां चल। गे जाही ना बस छूट जतै। इहो छौरी अइले त कहे तोहर घरे ने पसंद पड़े, अइले त जेना बुझाइ येरि गेलै, जाइके मने नहीं करै। लवली, लवली को, हाय हाय लवली। लवली निकला ना घर से बाहर निकला ना। कहलियो तोहर दीदी तऽ दाँत वाली तऽ घरे नहि ने हो। ए, तोहर हाथ जेना बुझाइ छै जेना हाथमे पायल पहिरले छै झन झन। आ कहलियो हाँ दीदी तऽ अभी नहीं होते ना। छी केकर पेरा तक छलियै? नहीं केकरो। नहीं केकरो। अहीं के। ए हम? हाँ। हम एहि कथी कहलियै डेटिंग में छियै। हमहूँ आबै छियै। एक बात कहू? कहू ना। केला न केला हमरा ठेहुना में दर्द करैया। कोई तऽ देखू। ठेहुना में। आया ठीक भेल? देखै ठीक भेल? हाँ, आया ठीक भऽ गेलियै। ठीक भेल बढ़िया। ठीक भेल? इहे ने टांगे करै छलै नै? ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै? ठीक भऽ गेलै? ला ना गतर गतर फोड़ि दै छियै। पेरा तक छलै ना हमरा बहिन के पेरा तक घुसकाले कतऽ घुसकाले कतऽ? कहाँ घुसकी छी, देह हाथ ममोड़ दैया। हम कादर में गरी छियो आ हमर बहिन मलाइम लगी रे कोढ़ीबा मलाइम लगी है। तोरे चलते हम अपना बहिन के झूठ फूस बोल के पठैलियै जते। हंसी मजाक में कहा गेल होतै? हंसी मजाक में अखन हम नहीं सुनने तोहर बात। कादर में हम दांत वाली छियै आ तू बिना दांते के छै रे कोढ़ीबा। कसम है यहाँ जगह दांत हाथियों के ना होते। केते बढ़िया मुंह है, केते बढ़िया आँख है, बुलुर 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 तकै छी। आ तू आँख बंद क के देखै छै रे कोढ़ीबा। हमरा झूठ बजै छै, हमरा झूठ बजै छै। ए, सुनू चल ना। ना आब घर में तोरा बंद क के आ खानाइ पनाइ के चीप पे बंद होतौ तब महसूस ए, होतौ। मजाक मजाक हमहूँ मजाक मजाक केहन मजाक लागल? केहन केहन लागलो रे कोढ़ीबा मजाक? रे रोचन माँ रे कतऽ गेले तो? हाँ बाबू। साला कतऽ रहै छै तोरे? बाबू कनिया कनी कहने छलै काम कऽ देला तऽ कनी कऽ देलियै। साला कनिया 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 जो ना कनिया के असरा में घुस जो। बाबू कथी भेल? कैला आना बैसा कैला पिता गेला? रे साला पिताए वाला गपे होई त पिताते नै। आय तोर ससुर कथी कर रहलौ? 6 महीना आइ 6 महीना बीत गेलो। आय ए दहेज साला बाबू आ कहल कि अही हफ्ता में दऽ देते एगो मोटरसाइकिल आ 2 तोला सोन। रे साला आइ 6 महीना बीत गेलै, साल बीत जतो बुझाइ हन नहीं दे दिए वाला हौ से कहि दै छियौ। कोनो विधि लगा आ नहीं तऽ ठीक नहीं होतो से कहि दै छियौ। हेतै बाबू कोनो उपाय तऽ हम करबै बाबू। तू ओते हाइपर नहीं हुआ, तू शांत से एक बात रह। सुन तऽ साल कहीं धिया पुता भऽ गेलौ सेहो दहेज नहीं देतो। तोर ससुर के मुँहे देखै छियौ सार के उ दिए वाला पार्टी न हो। तू टेंशन नहीं ला बाबू, जाइ छी मौगी के खिनते टोचर करबा खिनते उ मांगते। हे कनी नीमन से टचर कर साला पीट पाट कथी करऽ पड़तो से जानै छै ने? हाँ एकदम एकदम बाबू तू जेना कहबह तेहने हम करब। आब जे कहबे आब बहाना बनेबे तऽ तोरो मसोरि नहीं, देबो। नहीं, नहीं, हम जाइ छी, जाइ छी, जाइ छी बाबू। एते ब्याज में लऽ के सार बियाह करबेली, बैंड पार्टी तुन्ने जहान कह के बियाह करबेलक, आज सार दहेज में ई देत ऊ देत कुछो नहीं देलक। सर हमरा टेंशन से माथा फाड़ने जाइए। एक तो शादी ब्याह में पैसा कर्जा लके कैली से ऊ कर्जा सधले नहीं। अब मेहमान फोन कल की कहा गेली हमरा एक हफ्ता के बाद में हम अहाँ के दहेज पुंगा दै छी। कोन ये कतऽ गेली उछानलपुर वाली? हाँ ये तू तोरी के हमर आउ ना, हमरा माथा फाड़ने जाय, अहाँ घरे में रहू। ये लू चाय। तू चाय हम कथी पीऊ, हमरा तऽ टेंशन से चाय न पियाइय। आइए दुए दिन पर कथी के टेंशन भ जाय हब अहाँ के? यही बुझै छी हम बड़ी नीक से शादी बियाह कैली, लेकिन जानै छियै सुख शांति से रह दीदी रहती तब ना, न ओकरा सुख शांति से ओतऽ रह दै छै आ नहि हमरा रह दैया। मेहमान कहल कि ओहि दिन कि भैया अहाँ जल्दी से जल्दी हमर दहेज वाला पैसा लऽ के आउ, नहीं तऽ ठीक न होइत, बहिन के हम पठा देब। कहू तऽ लवली जे अभी जे चलि अती तऽ गाँव समाज के लोग की कहत? आइए इतने दिन में ओहन जवान निकले लगले मेहमान के। मेहमान के जमान निकलली कि नहीं निकलली से तऽ नहीं कहब, हमरा जेना बुझाइ कि ओकर बाबू ओकरा से बजबी छै। ये दुनिया में सब चीज बदल सकिया आ ई दहेज नहीं बदल सकिया। ये की कहू, उ दहेज बदलो न बदलो हमरा मुँह से कहा गेल है, यदि हम नहीं देबे सकबै अनर्थ भ जतै। ये तो कैला अहाँ सहकार लेलियै से कहू तऽ? नहीं सकारियै, बहिन वाला बात है ना। नहीं सकारिए ओकर बाप देखे छी रावण खानदान में करवा देलक अहाँ के बाबू अहीं के बाबू ही खोजने ओहि ओहि घर के जते अपना सबके पूर्ति भेली ओते तऽ पूर्ति कए देली आब ओहिसँ हदसँ ज्यादा मांगती तऽ कतऽ से दिअ दू सकबै जाओ जाओ ये हमरा किनका अकेले छोड़ दू जाओ पाइको गेलै डरनो नहीं है कथी लऽ कऽ हम कथी करबै भात हो ही के है देमे अखनी ए तू कथी करै छै जा ई छोड़ू रे आई भनसा करै छी नहीं देखै छियै भनसा करै छै तू तोरा कथी करने रहली हम तोरा कथी करने रहली रात में याद हो कि नहीं ये तो याद है कि हमरा तो हम कतऽ से कही बाबू के कत्तो से कहिए हमर बाबू जे बात कहनी कहियो सब पित मुगी तोरे तो हम उतार देबो से बात बुझले ये तो हम बाबू के कथी कहिए जे जुड़ले से तो देबे कैलक ना आप कथी गाछी में भरे है से तोड़ तोड़ के देता है सबके तोहर बाप विदेश से नहीं देतो तो तोहर भाई भौजाई हो ना भाई भौजाई से मांग भाई भौजाई कही हमरा घर में टोचर कर दिया हमरा घर में दबाव दिया जल्दी हमरा दाज जे देल कहने छ भाई भौजाई बियाह करा देल कि वही 1 लाख के बुझलिए कि नहीं कतऽ से उ सब कथी दे दे से कहू त तोहर बेसी जवान चले हो जवान के हम सुइया डोरा लगा सी देबो से बात बुझ ले तू हमरा कथी कहै छियै खून लेब हमर शरीर के खून लऽ लू नहीं सकतो तो गई तोरा हम तेहर हाल करबो ना जो तोरा ऊपरो वाला नहीं बचे तू ये एते कर्जा वर्जा लऽ के तऽ बियाह करेलकै कहने आ तऽ देबे करत ना हमर भैया रुकू ना कनी दिन आरो से बात सब हम कुछ नहीं बुझै छियै चुपचाप भला आदमी के काम हो तो जे बाकी है से दहेज मांगा नहीं तो तोरा हम गर्दन में फांसी लगा के ऊपर बैठा देबो याद रख ले हम्म। कियान के घर में हमर बियाह भऽ गेल जते शक लगे तते तऽ हमर भाई भौजाई कहबे केलकै आब कतऽ से एकरा कथी देतै मारि देतै तऽ मारि देतै जा लवली बुआ फोन करी है हेलो हाँ बुआ भौजी ये अहाँ सबके लाने हमर बात बुझै छी हम कते कहै छी से बात बुझैके तऽ कोशिश करू लवली बुआ ये कैला कोने छियै ये खोल कऽ कहू ने आ देखू अहाँ कोने छी तऽ हमरो कना जायत ये सब बात बुझबे कहू ने पहिले हमरा भौजी आब हम नहीं जियब हम मारल जायब अहाँ सबके लाने ओकर सकारल दहेज वाला चीज दऽ दै छियै दिन राति हमरा मारे पीटे वही के लागी भैया के कहियौ ना कतौ से कर्जा उर्जा लऽ कऽ ओकर दऽ देतै अपन हमरा बर्दाश्त करैया ये बौआ अहाँ उम्हर कने छी आ अहाँके भाई दिन राति एहिजे कनी हब देखबे कैली बियाह शादीमे कते खर्चा बर्चा भेलै उ कर्जा तऽ सधाबी नहि सकलक आ फेरो दहेज मांगी है कतऽसँ भैया लायत से कहू तऽ कम से कम अहाँ तऽ बुझि सकै छी ने भाईके दुख भौजी हम भैया के बात बुझै छियै लेकिन हमर ससुर आ हमर घरवाला तऽ नहि बुझै ना अहाँ भैया के कहियो केहनो के ओकरा दहेज दऽ देतै नहि तऽ भौजी ई सब हमरा चाँप चढ़ा के मारि देत हे बौआ अहाँ कानू खीजू नहि भैया ई अभी तऽ हम भैयाके कहि दै छी अहाँ नीक जकाँ ओहि जे रहू होत तऽ हमरा साँझमे फोन करब होते भौजी लू कहबै एक बेरी भैया के होते कहियो जे चैन होइतै सारा टेंशन हो टेंशन टिकवा की भेल हो केना टेंशन ना आ जेनवा काका छा हां की भेल बैठ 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 नहीं ओनाहिते टेंशन है टेंशन टेंशन हो जरूर है की बात के छौ हो काका कथी कहियो एगो जे हमरा घरे कलंकनी आइलो ना रे चैन के दाना नहीं खैने छियो जहिया से ओकरा लेलके ये बियाह कऽ के तहिया से चैन से नहीं छियै हमसब हे टिकवा कलंकनी तो ऊ न है कलंक तो दुनू कैसे बाप बेटा बुझले कि ना हो हमरा घरे आके तू कथी कथी बजै छा कथी बजै छा तू एगो समाज हम सब नहीं जाने छियो हैं तो सब दुनू के मिल के पुतौआ के अथी कर रहे छो कथी कर देले छियै कथी तोरा घर में बेटी पुतौ छो मिल के जे रात के मार सब पीटित रहे छो हम सब बुझी छी बात हैं तोरा घर में बेटी पुतौ छो तोरा घर में लड़की छो दोसरा घर में जातो ओकरा मार के केना रहतो ओ बुढ़बा बड़ जे दर्द होय हो तऽ दऽ दे ने हमरा ओ रुपैआ ओकर दहेज वाला ए थोतर मुहा दहेज दहेज जे करे छा मैं जो लाड़ के लके जावे के हैं ए लाइत के नहीं लऽ जेबै तऽ तोरा लागी राखि दियो तोरा समझनाइ बीरे के काम होइ छै बुझल कि ना तो दोनों जाके ढोबा के कर बात करे छ बुझला कि तो। बड बात करै छियो। तोरा घर में कुछो होय हो तो हम अबै छियो या हैं? कथी भेला? तोय नहीं तो तोय नहीं, बेटा है बेटा हमर, ओनाहिते ई बड़का नहीं भऽ गेलै, बड़ खर्चा कयने छियै, समझाबऽ जाय से। हौ हौ बुढ़वा, तू हमरा घर से जा त, हमरा बाबू के जेना दिमाग खराब अपन हो गेलै। बेटी के ठैक ठैक के बियाह करा लेलकै से हमरा सिखाबऽ अबैया बा। आ जायबा कि तू ऐसे माथा केने जा। तो जा। हमरा घरे चलि आबै छ झगड़ा कर। साला ओनाहिते हमर टेंशन भऽ रहल है आ ई ऊपर से टेंशन थप आयल है। तू कैला अपना अजरा पजरा लोग के बैसा ली छा से। रे तू नहीं बैठ साला, हम ओकरा कोनो बैठेलिए रे, अपने से अलिया राति में जे हल्ला होय हो से सुन के अलिया हमरा कहला जेना ओकरा घर सब में नहीं होय है। आ एगो बात सुन, एगो बात सुन, कोनो बेत लगा साला सर पर चलि गेलु ई। तू टेंशन नहीं ला ना बाबू, हो तू जिए के बस ये करब हम। आब उ पाई दिए के पक्ष में नहीं हो से बुझ रख, बियाह तोहर हम दोसरो करा देबो, एकरा कट हटाए से कोनो बेत लगा। बाबू कथी सब पैसा बियाह हम दोसर केला करब। हे इन सुन, ओ बाबू तू केहन काम कहै छा कर, तू कथी सब बजै छा? रे साला सांपो मर जतै आ लाठियो नहीं टूटते से बेहोत कलियो। बाबू तू हमरा तो बड़ डर लगे है। रे सार डर लगे तोरा, साला हमर दिमाग खराब होय है आ तोरा डर लगे हो। हाँ बाबू हमरा से नहीं होते। नहीं होते तो सार घर से निकल, निकल घर से तो। नहीं होते, होते हमरा से होते, सब कुछ हमरा से होते बाबू, केला नहीं होते हमरा से होते की होते। ए आइए होए चाहिए का नाम है ना, नहीं रहते बांस नहीं बचते बसली। सार के इहा मौका है, मुगी पूरे नीचे से सुतल है बाबू, जेना जेना कहलकिया अब तेने तेने करऽ पड़तै। तोरा तो यही नहीं छोड़बो, तू की हमर दहेज बुरेबे ले बुरा, तू जिंदगी से जेबे यार। तोरा यार बाबू बाबू हो बाबू। हाँ बाबू खत्म कर दिलिए, खत्म कर दिले। अब कथी करबे? रुक बाबू डर लगी है। डरा नहीं, सब काम सोचे छियो, एना कर एकरा झाँप झाँपिया कतरा। बाबू आप कथी करिए? आप कुछ नहीं कहा के हो, आप जो लोग जो होता है तो कहा के कि कन्या मरियल फांसी लगा दिया हमारे पुत्र अत्य सुंदर बहू के हम अपने से फांसी लगा के मार दे। साला अभी नहीं लोग तो तब करी है। ये कभी ना अपने से मार दिलिया। नहीं अपने से फांसी लगा के मर गेले, अपने से मर गेले। आ सुन ओकर घरे खबर कह दही ओकर भाई भौजाई के कभी दुनिया से चल गेले। हाँ बाबू अब देख हम तक कहिते रह गेलिया। हाँ गेला फोन कऽ के जानकारी दऽ दै छियै। हमरा नहीं बुझाइया कि हमर बहन अपने से फांसी ला के मरल होता है, ओकर सासुर आ उ मेहमानमा सार चंडाल है, उहे सब ओते कुछ कह के ओकरा फांसी लगा देले सर। आ चलू ओकरा पकड़ के ल जाओ भीतरी में सर। देखू ओते आवेश में नहीं आओ, पहले ओहिठाम चलू यौ सर, यौ केना ना आवेश में आओ, 3.5 लाख रुपया लेने रहे दहेज, आ उहे दहेज के पैसा कन कमन का बाकी है। जहिया से शादी बियाह कऽ के गेली, तहिया से टॉर्चर देत रहली है कि मार देबो, चाप चढ़ा देबो, ना तऽ देब दहेज के पैसा। अच्छा, ठीके है, पहिले ओहिठाम पहुँचू ने, की केना करऽ पड़तै सब हम कऽ देबै ने। हाँ, सही बात कही है बस सर। एक दिन हमर ननद फोन कर के कहत रहे कि भौजी, दहेज के पैसा दऽ दियो, नहीं तो हमरा चाप चढ़ा के मार देत। सही बात है सर यो। सुनली कि नहीं? तू हमरा के लाने कहले गे? तू हमरा के लाने कहले? सर, चलू ना यो, बड़ आज नहीं तर, चलू ना। चलू ने, बरू ने, अहीं सब गप करऽ लगै छी। ए काकी, फल फूल दूध दही कथू के नहीं कमी, हम एकरा रखने चलिए। कता लाख हमर बाबू फेंक देलकै। बौआ केना मरि गेल? ये चाची, कथी कहू, एकरा कुमारे से 20-25 टा बीमारी देने छलै आ हम हमर बाप देह खकरी भऽ गेल एकरा बीमारी के चक्कर में। ताहि दुआरे ठीक राति में टन दबल रहि गेलै। हमर बाबू तऽ गोरा वाला खेत नहि रह 5 कटवा, उहो बेच देलकै ने बाबा। अरे। एकरा चलते। कोढ़ीबा सब कते झूठ बजै है। पाँचो धूर जमीन नहि कहै छै, 5 कट्ठा बेच के खियेने छी। कनिया, चुप ह न, कैला ना बजै छ? बाबू ए गे धनो लाछामी के काफी या के या देखियो, देखियो, ए, ये सब हम भैया, भैया, चले गए भैया। ए, चुप चुप, अहाँ सब कना रोट नहीं करो, बुझलिए कि नहीं? यो सर, ये देख। बौआ, एहि घड़ी में पुलिस लके आयल छ। कहीं जाइ छी? हमरा जे बौआ कहली त यो हमरा बहिन के हत्यारा यहाँ सब छी आ यो भी झूठे के नेप ढारै छी। सही बात कहे बस सर, ये दोनों मिल के मारले हमरा ननद के। ए भौजी, कैला आइ कुछ बेटी बीमारी चुप छलै। यहाँ बीमारी चले, नैरा में कुछ नहीं होता, ससुरा में बीमारी बजता है। हे, अहाँ सब चुपचाप रहू सब गोटे, बुझलिए कि नहीं? हम एम्बुलेंस के अभी फोन कर रहल छियै आ लाश के पोस्टमार्टम हेतै, तकर बाद के एकरा मारने है, की केना है, सब रिपोर्ट में चलि ला आयत। जाओ, ला पुलिस जाओ, हजूर। ला जाओ। आब मरि गेल है तऽ कोन पोस्टमार्टम, हम सब कतऽ जेबै अभी? नहीं सर, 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 मर गेल है तो जब तक हत्यारा के केना पता नहीं चलती, जब तक एकर पोस्टमार्टम नहीं होती तब तक। हाँ। भैया यो, केना केला बचे लाश के? अठारह साले बारा किया भैया कहला था सर, अहाँ कथी बुझा? हम मुंह नहि तकै छी। एकरा दुनू के हमरा साथे जाय पड़तै थाना में। कतऽ? थाना में। तऽ कतऽ? हाँ। ज्यादा बकवास नहीं करू अहाँ सब, बुझलिए कि नहीं? यो, अहाँ के जबान ने केला खरखरा रहल है यो? कहाँ कहाँ? कहाँ लटपटा रहल है? नहीं, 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 कनाल से न कहे लागेल है। आगा बढ़ू। कथी सब करबाबै छह? है, चलब कि नहीं चलब अहाँ? ला जाओ, ला जाओ, ला जाओ। ओ सब है नहीं ठाम। चल बाबू, जा। मुँहो चलबे तऽ कथी बाबू चलते? चल। लाश के छोड़ दी ने। उ सब है, चल। ये एम्बुलेंस का खल दिया दियो। कहबो न कल कि पुलिस के नहीं है हाथी सब अगरबत्ती तगरबत्ती बांध ले दियो। ये भौजी। हाँ। अहाँ खाना उना बना के खा के सुति रहब। जाइ छी पढ़े से? पढ़ऽ तऽ जाइ छी, लेकिन आइ हम घरे नहीं है। कैला? उ हमर एगो साथी के बर्थडे है नहीं, तो हम ट्यूशन से ओते चलि जायब। जरूरी नहीं कोनो साथी के बर्थडे तर्थडे में जाय के लागी। छोरी छेर बकराइत बिरात कत रहबिया? ये भौजी, अभियो हम धिया पुता छी से हम ओना कहै छी, कतऽ रहबै? हमरा सबके अगाड़ी में धिया पुता छी। भाई के आज पुछलिया? तऽ भैया के अहाँ से हम कथी समझाबै? ओहनो बेटी चाहती छी, कनी नीक लेखा पढ़ जाइ छी तऽ पढ़ जाओ। पढ़ाई के अलावा दोसर चीज पर ध्यान नहीं धरू। ओते जाइ छी पढ़ी नहीं। अहाँ अपना साथी के कह देबै जे नहीं आबै सके हम बर्थडे में, भैया नहीं जाय दिअ। आ घरे आबि कऽ देबै तैयो नहि? से बात है जे हम भैया के कहब, भैया कहत जाय लागी तऽ जायब, नहीं कह जाय लागी तऽ नहीं जायब। एहिमे हम नहीं पढ़ब बेसी, हम कहि देली। कते जोर से भौजी 24 घंटा बजैत रही है। बाप रे बाप, ई कोन अभी ई दुनिया चलि एलै? बर्थडे आ सड्डे जरूरी लड़की जाति के बर्थडे में जाइके? बेटी चाटी घर में रहब से नहीं, पढ़ के छूट देलकी तऽ अभी तऽ चाहे हम पूरा दुनिया उड़ जाए। भगवान, एते बेर चलि अलै। बाजारो जाइके है। बाजार नहि जेबै तऽ घरमे तरकारियो नहि। ओहू लागि घरमे मारि बजतै कि तरकारी नहि आनि दै छै, तऽ ई नहि कऽ दै छै, तऽ ओ नहि कऽ दै छै। अकेला आदमी छी, जनो खोजै छी तऽ जनो नहि भेटी। कहै छी 200 रुपया बढ़ाइयो के देबै, हमरा खेतमे काम कऽ दे, तऽ खेतमे नहि काम कऽ दी। आब हम घरमे करै छी तऽ खेतके काम नहि होइए, खेतमे करै छी तऽ घरमे नहि होइ छै। दूर एकरा एते पे छोड़ि दै छियै, जाइ छी बाजार कऽ अबै छी, तब आब बिहान करबै खेतके काम। हौ कते चले के अगाड़ी बढ़बा, कुछ कह न। ना ना, कह न, चल ना कनिका दूर अगाड़ी पिछाड़ी पिछाड़ी। कुछ कहबा नहीं तो केना बुझतो? सुनसान जगह तो देखम ना तब कहबे। चल चल। कते नीक चल, चल चल, चल। कर हो हे रुकल चलिए। चल चल ना। किनका दूर और गाड़ी जाते हैं, किनका दूर और गाड़ी जाते। हाँ चल चल चल। तेरे बिना के है ई सब बाट बटोही होते? हवा बहे तो लागी तो नहीं सब ना पड़ी है। जा बौआ, चलि एलै पढ़ि के? नहीं, रुक जा, से निकल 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 ना। सार कहिया निकलते हम तो? बात बोल ना, निकल निकल। हाँ। हाँ भैया, हम चलि अयली। आइ टिफिने में छुट्टी कऽ देलकै या। टिफिने में छुट्टी कऽ देलको? अच्छा हो, नहि कोनो बात। पढ़ाई लिखाई बढ़िया से होइ छौ ने? बड़ निमन से भैया, बड़ निमन से पढ़ाबी है। अभी तऽ नयका सर आयल ही ने, से तऽ मैथ में बड़ी निमन पढ़ा दीही। मैं हम पढ़ा दै छी ने। आ तोरा हम ट्यूशनो धरा देने छियौ। हाँ, तऽ ट्यूशन आब घर जेबै तब ने जेबै। आ गे, तऽ ओहि महीना में कहैत रही मास्टर ढौआ मांगैया, अभी तऽ तंग नहि ने करै छौ? हम रही कहि देने। नहीं, हमरा एको बेर नहीं कहलक, तोरे कहूँ फोन करतो। हाँ हाँ, हम कहि देने रही कि ओकरा पढ़े पे ध्यान रहै छै, ओकरा नहि डिस्टर्ब करबै। चलो घरे, हमरा भूख लागल है। हे, हमरो बाजार जाइके है, तरकारी सरकारी देखलै ने नहीं घर में। चल। चल। आ कहली बुआ गे, हाँ। स्कूल पढ़े जे जाइ छी तो कोनो लुच्चा लफंगा छोरा सब आगा पाछा एम्हर उम्हर कोनो बात नहि ने कहै छौ? नहीं, हम अपने हाथे शांत लड़की छी। हम केला कोनो लड़का के बजेबै तो हमरो कोई नहीं बजबी है। हाँ, से कोनो बात हो तो हमरा कहिए। होते, चला। हाँ। उछन्नरपुर वाली भौजी, ए भौजी, घरे नहीं छी? ये घरिया छी, कथी कहै छियै? भौजी, कसाई भैया कहाँ बा? ये पिताई हे तऽ अहाँके ले कसाई कसाई पदवी जोड़ने छियै, न हबा घरे। कतऽ गेल हबा? ये अपना काम धंधा में रहतै कि अहीं सब लेखा बुआइत रहतै? कोन काम में कहू ना? काम छले ओकरा से, बहुते जरूरी काम है। तऽ हमरा कहू ना, हमरा नहीं कहि सकै छियै? नहीं नहीं, आते तऽ कहबे करण के नंबर में फोन करे लगे। कथी हमरा भेल भैया? काम छले बौआ गे तोरा भैया से। भैया तऽ नहीं छौ घरे नहीं भौजी? आयत भौजी तऽ कहबे फोन करे लागी, बोलू करण आयल छले, फोन करे लागी। कैला हमरा दुनू कहि के नहीं कहि सकै छी से ये? कह ना भैया, कोनो काम छल नहीं तो तऽ कहतो क्या? ये जनी जात के कथी कहियो भौजी, भैया आयत नहीं तऽ खाली कहबे जे करण आयल छले, फोन करे लागी, हम बतिया लेबे भैया से। होते होते आय तऽ हम कहि देब। ठीक है भौजी। लेकिन कहो ना एक बेर। हाँ। ये मर्द मानुस वाला बात है, तू नहीं बुझबी, जो ना कहिए फोन करे जाओ लागी। जाओ बुआ जाओ। हाँ। अहाँ तो लड़े छी खोज खोज के, कोनो बात पूछतियै। ये भौजी, हमरा कोन मतलब है? वो भैया के हल्ला करे छल, हम कहले भैया से होती कोनो काम। अब बस नहीं कहलकै तऽ भऽ गेल बात खत्म। ई क्यों आयल तऽ देखियौ ने, अपना हमरा को सुनऽ के कते चेष्टा है। हम पूछ लेल तऽ केना कऽ देलकै। सरोबिया हौ, सरोबिया हौ। कथी भेलू रे? अरे बा, हे दिमाग रे हमर, तू तो अखनी तक तैयारियो नहीं भेल छ, हमरा बोला लेला। कैला कैला हम तैयारी हो? छोड़ी के चला ना टोला, ओकर घरो जे देख ले छी। आना बजेबी? हां, ओकर घरो जे देख ले छी हम तो सारा हमरा बुझाइत रे चैन मिली है। सुन ना भाई, तुरंते हम गेलिए, तैयारी भऽ के एलियै। जल्दी आबो जल्दी। 1 करोड़ लफे सारे बड़ आइ, लेकिन हम ई नहीं बोलती कुछो तो सार के हम अपने से टारगेट करबे की, लेकिन हम बिना बजले तो हम नहीं रहब। हो भेला हो। रुक ना, रुक ना भाई रे, कनका सेंट मारे छियै। ये ओहना हम मार लेने छी, तू नहीं मारबा तैयो चलतै। मारते कहीं के, सेंट तो हमरा जरूरी है। भेला। ठीक लगे छै? हाँ ठीक है, तोरा ठीक होना जरूरियो नहीं होती है। अब सर, हम लाइन में छी कि तू लाइन में छे? तू हे लाइन में छ, हम तोरा पछे पछे छी, नहीं चल तोरा ना। हम देखै छियै, तू पछे पछे नहीं जे, हमरा से अगाड़ी बढ़े के कोशिश करै छै। नहीं नहीं, अगाड़ी बढ़े कौन सार, कौन सार, हम नहीं अगाड़ी बढ़ब। चल ना, तू छा तब हम छी की। चुप ना, चुप ना। ओए ओए, ओ ना तक तक ओए। रे रुक, कथी? तोरा सिटी मारे अबै छौ? तो नहीं। एक बेरी सिटी मारता रे पा। अरे बा, के सीटी मारे है? क्यों नहीं देखा है? उमर से सीटी मारे। हमरो टोला में दूगो चार गो लबड़ा लुचा है ने सार, परेशान करी, जब तभी हमरे घूमित रही। कतऽ गोड़ो सरका देबा बैठ ऐ सार जो मर्दाबा निकल गेली तोरा सिटी से सार ने तो फसाइयो देबी तू पकड़ाइयो देबी मंगनी में। अब एहि बेर मारबी तऽ पक्का छौरी निकलतै, मारे एक बेर आरो। चलि गेली रे, चलि गेली, चलि गेली। एना कर, कनिका दूर अगाड़े चला तऽ फिर कनिका देर के बाद में घुमा तऽ चला। की धैले के धैले के धैले है ई जा कैला के उठाते जब तक हम नहीं उठेबै। ये भौजी भैया कखनी एती तरकारी लऽ कऽ? अब गेल ह त बाजार, अब लऽ कऽ दी तभिए ना खाना तो पीना बेसी बनतै। बेसी जे लेट से आयत ना तो हम खाना उना नहीं बनाएब, हमरा फेर पढ़ो के रही रात में, होमवर्क सब रहे ओते। अहाँ एना करब, 4 बजे साँझ में तेल लगा लू गोर में आ सुति रहू ग। कहाँ दिन हम नहीं बनाएब खाना। आये तो अहाँ कोनो चीज में हमरा हेल्पो नहीं करैत रहै छी, आ फेर हमरा होमवर्क रहे ओते ओते मिलल त हम केना के खाना बनैयै? आ दिन में जे हम बनबै छी, जब अहाँ के पढ़ऽ जाय के रहे तखन हम मांगै छी अहाँ से हेल्प। तो हम न तो भैया के एक बेर फोन करके पूछलू ना। आइबे करती ने लऽ के, ये बाजार गेल है त लेट से त आइबे करती ना। नहीं तो कोन ठीक पिया वो लागल होते? हाँ, अहीं देलो ढौआ कमा के पिया लगन टोटले बात बज जाओ। एकटा अहीं के साइने आ हमरो भाई है, बुझली कि न ओना नहीं बाजू। त भाई देखला एहन बात बजै छी से जा न, अखन न हमर भाई तरकारी लऽ के आयल त अखन नहीं बना सकै छी उमक, तखन रह मोबाइल में लटकल, हमरा लग अब सिखबो। अरे बाँसो ताँसो कते बढ़िया खार रहल छै गिरा। निकलबे करतै मालूम हो, एकर घरो जे देख लै छी तऽ हमरा जेना बुझाइए एकदम ओकरे देख लेली। सेम सेम हमरा घरे सेम सेम। सर फेरो तू गड़बड़ा रहल छे। से नहीं ओकरा हमरा फीलिंग होता है, हमर ओकरा फीलिंग होता है, तू बीच में गेला घुसियाई छे। गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। घर लेकिन जे कह बस मैं भी तो नहीं नहीं, आ कोई जे दोसर कोई देख लेलको तब? ए कोन सार देखते? एकरा एकर टोल देखै छै पूरा सुनसान है, के देखते? जा सुन ना, आब चलै छी। आब तऽ नहिए भेलै दर्शन, आब काल्हि खनी भोर में अबै छी आ दर्शन जे भऽ जाइ ना तऽ बुझ ना साक्षात देवी के दर्शन भऽ गेलै। रुक एक बेर सीटी मारि दै छी। अरे भाग रे भाग। तेरे कते घास तास उगैत ओ, जाइ छै। ओ होशियार चंद भैया केना हो? हाँ ठीक है, की बात? ओ भैया कथी कहियो, तोरा तऽ एगो बात कह के छलो ह। रे तू हमरा बात कथी के कहबे रे, तोर कमाल खाइ छौ? ऊ बात नहीं कह लागी छौ, तोरा एगो गप कह लागी छौ, तू तो अपने मने उखड़े छा त जा जाइ छी हम नहीं कहब। हे सर काम बर दियलिए, नहीं कहबे त तोरे छील देबो, देखै छी कोदारी हम। सुन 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 शांत रह, हम कहै छौ तोरा। कथी? कान एम्हर लाब। हां ले बोल। बुझलो? सही बात है। सही नहीं तो कथी, हम अपन क्रिया कहै छियो। अगर ये अगर सही बात नहीं होते ना तो साहब तोरे पिटबो, अगर सही होते तो सार सब के खैन देबे हम। हां चल तू बाका पर। लेकिन जे कह भैया आइ हम पूरा हीरो लगै छियो। सुन सुन चल चौक पर से चॉकलेट उकलेट खा के अबै छी तब आइ। अरे हां कतऽ घुमै छलियै रे? ए ए ए ए कतऽ घर रो? घर घर ए अगर कोई रिलेशन होइला? रिलेशन तोरा सब कइला? ओइने ओइने वो ओकरो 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 माना। अगर रास्ता में देखले चली रास्ता ए हमरा साला ए एमहर कतऽ घुमै छी रे? कह दै छै हाथ न लगो, हाथ न लगो हमरा ये साला हाथ कह दै छै। ए की कहली रे? कथी भेला? कोई देखी चुकी ना? कोई नहीं देखे, कनी देर मार खा भागा ऐसा। आ कह दै छो, कह दै छो। हां ए ये सीटी मारे छलो, ये सीटी मारे छलो। मोटका के, ए मोटका के, मोटका के, मोटका के। जिया खींच लिया। निकल जी, निकल जी, निकल जी, निकल जी। आई दिन से फिर नहीं लगा के तो साग झुल निकल निकल निकल। आज के बाद जे टोला में देख लेलु न तो बुट्टी बुट्टी काट के तोरे टोला है टॉयलेट बुझला, साला टॉयलेट के हौद में धऽ देबो। आ यहाँ के नहीं बचा के लेती तो सार सब रबैस गेल छलै रोड में। आ सब दिन अबे जाइ छलै आ सीटी मारे छलै। रे अब नाना ने मोरियन ओकर कि आब एहि रास्ता देने उ गुजरते आ गाल गाल तऽ एहन फुलनाइ फुलतै ने अखन की भेलै जा दो ने सार के घर तब देखिए उ गाले टोपे 7 दिना घर से नहीं निकले। चलो नाश्ता पानी खा ला। सार गाल झुझला देलकै। ठीक है तो तोहर केना हौ? गाल लाल बुझाइया। गाल हमर? हाँ। ना कोनो चीज लागल होते, लाल न होते, लागल होते। बुझाइ छौ की? ए ओहि ने बबरा तबरा नहीं अथी कथी कहै छौ, मच्छर तच्छर काटि लेने होते। जेना बुझाइया 10-15 दिन मारने भेल है। नहीं कुछ जो ना यार अपन काम करना। अरे बेसी लागल है। नहीं सार कहै छी नहीं कुछ भेल त चारू ओरी के दोतरा के मारत हमरा रे? ओना त मच्छर तच्छर के दागी ही त। देखी छौ तब कहै छौ की? पहिले त देखले तब कहै छौ की? ला